आदरणीय भीमनाथ झा के माँ के नाम भागीरथी देवी और पिता के नाम पंडित तारानाथ झा। गाम कोइलख, कुबेर टोल। वर्तमान में हिनक निवास दरभंगा में छै। 17 फरवरी 1945 ईस्वी के हिनक जन्म भेलनि। उप संपादक साप्ताहिक मिथिला मिहिर पटना में फरवरी 1973 से अक्टूबर 1982 तक रहलथि और ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय दरभंगा में शिक्षण केलनि। हिनक प्रकाशन बहुत रास छै, हम नाम कहि रहल छी थोड़ेक। कविता संग्रह त्रिधारा 1968 ईस्वीमे आयल। हमर सबके तऽ ओहि समयमे जन्मो नहि भेल छल जते किताब छै आधाके। वीणा 1971, धूरी 1972, की फुरैया की नहि 1977, नाम तऽ थिक वएह 1997, भावांजलि, भनहि भीम कर जोड़ी, कविता धन आदि कविता संग्रह प्रकाशित भेल छनि। एकर अतिरिक्त निबंध समीक्षामे परिचायिका, सीताराम झा, दरभंगामे मैथिली संस्था, कवि चूड़ामणिक काव्य साधना, विविधा, साहित्यालाप, उपेंद्र ठाकुर मोहन, लघुत्तरीय विमर्श, कालपात्र और एखन हाल ही में प्रकाशित हिनक किताब नाम मात्र। संस्मरण में मन आंगन में ठाढ़, स्तंभ लेखन टावर चौक सँ, संग अनुवाद बिहारक ग्राम जीवन, पुस्तक संपादन, कविता आधुनिक संदर्भ में एकर सार्थकता, मधुपक पत्र, भीमनाथ झा के नाम। आगि तांबुल वन में, गोविंद रचनावली, मैथिली में आधार पाठ्य सामग्री जे इग्नू से भेल छनि 4 खंड में, अक्षरगाथा, प्रोफेसर सदन मिश्र का अभिनंदन ग्रंथ, प्रोफेसर कृष्णकांत मिश्र कृति ओ स्मृति, सुदर्शन विजय, साहित्य रथी, पुस्तक संग संपादन बहुत रास किताबक केने छथिन। हिनका साहित्य अकादमी पुरस्कार 1992 ईस्वी में भेटलनि, प्रबोध साहित्य सम्मान 2014 में और विश्वम्भर साहित्य सम्मान 2021 में भेटल छनि। हमसब अपना सभक बीच उपस्थित एहन विभूतिके प्रणाम करैत छी और आग्रह कि हमरा सब ला हमरा रोमांचित भऽ रहल अछि जे बाबा हमरा सभक बीच उपस्थित छै और आब ई मंच हुनक, हमरा सबके ओ सिखाबथि और स्वागत छै। महत्व एहि विषय पर हम सब बाबा के सुनबै। जय महाकाल। सबसँ पहिने दीपा जी के एहि लेल आवाज ठीक से जा रहल है जे धन्यवाद दै छियनि जे जीवनमे प्रथम बेर एहि भूमिके जे से दर्शन करौलनि अछि हमरा लोकनिके। हमरा व्यक्तिगत पहिल बेर छी जे अयलहुँ अछि, तैँ एहि कार्यक्रम लेल उपस्थित जतेक गोटे एतय आयल छी सबसँ तऽ हम सिखैए लए आयल छी। हम की अपने लोकनिके कहब, एक दिससँ जे देख रहल छी एहिठाम व्यक्तित्वकेँ, ओ तऽ एकसँ एक विद्वान छी। ओहिमे तऽ सबसँ जे से वयसमे भऽ सकैए जे हम सबसँ बेसी होइ, मुदा विद्यामे जे ओतेक नहि, सबसँ कम अपनाके मानै छी। आ विषय जे ई तेहन रखने छथि जाहिमे तऽ ओकर जे से ओ तऽ विषये नहि छी हमरा लोकनिके बुझि पड़ैए। मातृभाषा जेना जेना कहल जाइ छै जे मनुष्यके जे से सभटा तऽ एके रङ्ग रहै छै सभ जीवमे, विशेषता ई रहै छै जे एकर जे वाणी होइ छै से स्फुट होइ छै, स्पष्ट होइ छै, जे सबके बुझऽमे अबै छै, से खाली मनुखे टाके होइ छै। तैँ ओकर जे भाषा छैक तऽ ओहि भाषाके बिना तऽ जे से मनुष्यमे आओर आन पशुमे के से कोनो भेद नहि रहतै। तऽ एकर जे श्रेष्ठता छै मनुष्यके से तऽ भखेटा लऽ कऽ छै, आ आन तऽ सबके जे से समाने छै। आ ओ भाखा जे छिकै हमरा जनैत से मातृभाषा एखन जे से एखन देखलियै यऽ जे से विमर्श सब जे भऽ रहल छै ओहिमे जे से स्त्री विमर्श, दलित विमर्श, एहि तरहक जे से साहित्यमे से विमर्श सब बहुत चलि रहलैए। तऽ ओहिमे जे से स्त्री विमर्शके जे कतेक ठाम जे से छै विमर्शमे जे स्त्रीके से दबाओल गेल छै इतिहासमे बहुत, आ ओकर जे से उत्थानके लेल ओकर जे से आन्दोलन, ओहिपर विमर्श, ओहिपर जे से भऽ रहलैए। तऽ ई जे स्त्री आओर पुरुषके जे एकटा लिंग भेद कऽ कऽ ओहिमे जे से द्वैधके जे से स्थापना कयल जाइ छै आ ओहिमे श्रेष्ठता आओर न्यूनताके जे से बात कयल जाइ छै, तऽ हमरा जनैत जे से ई तऽ कोनो विषये नहि छियै। किएक तऽ मनुष्य जे से जन्म जे लैत अछि से तऽ धरतीये पर लैत अछि, आ ओ जाहि धरती पर लैत अछि जन्म तऽ ओ ओकरा जे से पितृभूमि नहि कहल जाइ छै, मातृभूमिए कहल जाइ छै। तऽ ओ तऽ जखन संसारमे अबैत अछि तऽ ओ जे से अपन जे से मातेके नामसँ जे से ओकर ओकर जे से पहचान बनै छै जे ई ई ई किनकर जे से सन्तान छथिन, तऽ मातृभूमि। आओर तहिना ओकर मुँहसँ जे पहिल बोली फूटै छै, स्फुट होइ छै, ओ तऽ जे मायके मुँहे सुनने रहै छै सएह स्फुटके होइ छै। तऽ ओकर जे पहिल वाणी छै तऽ ओ तऽ मातृभाषे हेतै। ओ पितृभाषा हिनकर की छियनि से नहि कतहु लिखल जाइ छै, मातृभाषा लिखल जाइ छै। तऽ एकर जखन मनुष्यके ई दुनू वस्तु जे ओकर जे से आइडेंटिटी छै, ओकर जे पहचान छै, ओहिमे जे से मातृएके ई जे कतऽके छथि, हिनकर आवास कतऽ छनि, भूमि कतऽ छनि, मातृभूमि कतऽ छनि, आ ई की बजै छथि, कोन भाषामे बजै छथि, तऽ मातृभाषामे बजै छथि। ओकर कोनो दोसर नाम एखन धरि नहि लेलकै लेल गेलैक अछि, ओकर कोनो विकल्प नहि छै। तैँ ई तऽ बहस करिके ई विचारके ई जे से द्वन्द्वके विषय नहि भेल हमरा लेल, ई तऽ स्वयं सिद्ध छै ई बात जे मातृभाषा एकर मनुष्यके जे प्रथम भाषा थिकैक आ एकमात्र जे से मुख्य भाषा थिकैक, ओहिमे जे से कोनो जे से प्रश्न चिन्ह कतहुसँ ठाढ़ नहि कयल जाइ छै। आओर कहल जाइ छै जे मातृभाषा अशुद्ध नहि हुए, ओ अहाँके जे अहाँ जे बजै छी से अहाँ ठीक बजै छी, किएक तऽ अहाँके जे से जे सुन सुन सुनैत अबैत अछि। एक गोटे कहलनि जे से मैथिली सीखऽके लेल एकर जे भाषाके स्वरूप छै वा एकर जे उच्चारणके जे भिन्नता छै, ओहि ओ जे से आन भाषा भाषी जे सीखत तऽ ओकरा कठिनता से हेतै। ई कने सहज भाषा सीखै लए जे से नहि छै। तऽ ओहिमे अहाँके की विचार अछि? हम कहलियै जे सीखल नहि जाइ छै, आन भाषा सीखल जाइ छै। आओर मातृभाषा जे किनकर जे कोनो किनको भाषा रहतनि ओकरा सीखऽके काज नहि पड़ै छै, ओकरा जे से सुनऽके काज पड़ै छै। ओ जे सुनै सुनलकै या बच्चा मातृ मायके मुँहसँ, पारिवारिक मुँहसँ, तऽ ओ जे छै से सीख गेलैए। ओ अहाँके लेल भनहि ओ कठिन हुए, अनका लेल भनहि ओ कठिन होइ सीखब, मुदा जे जे ओ सीखैत जे जकर जाहिठामक ओ भूमिके बच्चा छियै, जाहि मायके ओ बच्चा छियै, ओकरा ओकर भाषा सीखैमे कोनो तरहक जे से कठिनता नहि छै। तैँ एकरा एहिमे सीखऽके सेहो कोनो जे से कठिनता नहि छै, बजबामे सेहो कोनो जे से बन्धन नहि छै। तैँ ई एकर जे महत्व तऽ स्वयं सिद्ध छै, ओहिमे कोनो जे से विचार नहि छै। तखन प्रश्न कतऽ उठै छै? प्रश्न उठै छै लेखनमे। अहाँ जे सीखै छी भाषामे, भाषा तऽ भेल जे भाषण केलहुँ, जे बजलहुँ, जे मुँहसँ उच्चारण भेल, तऽ ओ जे जेना व्यक्तिके सबके मुँह अलग अलग अछि तहिना सबके ध्वनि अलग अलग अछि। देखबो जिनका देखबो नहि करबनि आवाजसँ बुझि जेबनि जे जँ ओ परिचित छथि तऽ ई किनकर आवाज छियनि, किनकर ई स्वर छियनि। तऽ तहिना जे से भाषाके छै, तऽ जे भाषा अहाँके जे से सुनने छी, जे लिखै छी, ओ भाषा अहाँके अहाँके व्यक्तित्वके ओ निरूपण करैत अछि। ओ व्यक्तित्वके जे से ओकर जे से एकटा ओ अङ्ग से ओ भऽ जाइत अछि। प्रश्न छै जे जखन ओकरा लिखै छियै तऽ ओहि लिखैमे तखन जे से ओहिमे जे से व्याकरणके बात अबै छै, शब्द शब्द शब्दावलीके बात अबै छै, भाषाके जे से क्षेत्रीयताके बात अबै छै, ओकर जे से शिल्पके बात अबै छै, से सभटा लिखऽवलामे छै। आ ओ जखन ओहिमे ओहिमे जे से आरम्भमे जे से किछु आ ओ भाषा जे छै से परिवर्तनशील छै। जेना मनुष्यके जीवनमे जाबत तक ओकरामे जीवन रहै छै ताबत तक ओकरामे विकास परिवर्तन होइत रहै छै, तेँ बच्चासँ लऽ कऽ जे से बूढ़ होइ छै ओ तऽ परिवर्तनेके कारण छै। तऽ जहिना जखन मनुष्यके भाषा के परिवर्तन कम अवधिमे एतबा भऽ जाइ छै, तऽ जकर अवधि बेसी छै तऽ ओहिमे परिवर्तनक जे से जे से अवधि कने आओर लम्बा हेतै। मनुष्यके जतेक जल्दी परिवर्तन हेतै ताहिसँ भाषाके बेसी स्थिरसँ हेतै, मुदा हेबे करतै। जाबत ओ जीवैत रहतै ताबत ओहिमे बदलाव हेतै। तैँ ओ जे से भाषा जे के जे से एकटा जकरा शैली जकरा कहल जाइ छै वर्तनी वा शैली जकरा कहै छै भाषामे, से ओ भिन्न भिन्न छै आओर ओ भिन्नता एकदम जे से परिवर्तनशील छै। तैँ कोनो भाषा, मैथिलीए भाषा जे ज्योतिरीश्वरके भाषा छलनि अछि से भाषा तऽ आइ नहि केओ बजै छी। ज्योतिरीश्वर तऽ बहुत पहिने भेला, ओकर बाद जे से जे विद्यापतियोके जे अपन मूल जे से हुनकर जे से गीत सबके जे भाषा छनि ओहि भाषामे बहुत अन्तर छै। चन्दा झाके जे गद्य छनि ओ तऽ एम्हर भेला है, तऽ ओहि गद्यमे आ एखुनका गद्यमे जे से बहुत अन्तर छै। तऽ ओ तऽ किया अन्तर एलैए, ओ ओकर जे से ओकर विकास होइत गेलैए, ओहिमे परिवर्तन अबैत गेलैए, तैँ ओहिमे जे से अन्तर अबैत गेलैए। एखनहु जे से अनेक तरहक जे से ओहिमे परिवर्तन अबै छै। तैँ ओ भाषाके जे से जे मुदा ईसब जे से छियै से उपरका बात छै, मूल बात छियै ओ परिवर्तित रहितो ओ नाम ओकर वएह रहै छै, मैथिलीए रहतै। चाहे एना लिखू चाहे ओना लिखू, अहाँ जे लिखब से मैथिलीए लिखब। तैँ ओ ओ ओ परिवर्तन युगक जे से प्रभावसँ से होइत रहलैए आ ओ ओ जे से शुभ छियै, जीवन्तताके लक्षण छियै। ओ परिवर्तन जे रुकि जेतै भाषामे तऽ बुझू जे भाषा ओहिठाम ठमकि जेतै। तैँ ओकर परिवर्तन जे छै से आवश्यक छै, ओ होइत रहितै रहबे करतै। अहाँ चाहब तैयो नहि चाहब तैयो भाषामे परिवर्तन हेबे करतै। आओर ओ जे परिवर्तन हेतै से मौखिक परिवर्तन से हेतै आ लिखित परिवर्तन सेहो हेतै, मुदा मौखिक परिवर्तनसँ ओकर जे से गति कम रहतै, कनेक ओ जे से धीरे धीरे बढ़तै आओर तखन जे से ओहिमे परिवर्तन से भऽ जेतै। किएक तऽ लिखितो परिवर्तन तऽ हेबे करतै। चन्दा झा जेना लिखै छलाह हे, हुनकर जे भेट रहल अछि तेना जे से एखन नहि लिखल जाइ छै। छलाह एक युगमे फल्लाँ सिंह नामक राजा, एहि तरहक जे से गद्य आब तऽ नहि होइ छै। तऽ ओहो तऽ लिखितो परिवर्तन भेलैए। ओहि दिनमे हुनका केओ अशुद्ध नहि कहलखिन, ओ विद्वत्ताके भाषा, विद्वानक जे से ओ भाषा छलैए। आ आइयो जे से भाषामे से परिवर्तन जे भऽ रहल छै आ ओ परिवर्तन शुभसूचक छियै। तऽ किएक छियै ओ परिवर्तन जे से स्थान भेद, ओ परिवर्तन जे से समाज भेद मे हमर भाषा आ नचिकेता जीके भाषा दुनू मैथिली छी, मुदा स्थान भेदक कारणे तऽ ओहिमे जे से किछु बजबामे आ किछु लिखबोमे से ओ परिवर्तन स्वाभाविक परिवर्तन से भऽ जाइ छै। तऽ दूरीके हिसाबसँ पूर्णियाके जे लेखन छै ओ आ दरभंगा मधुबनीके जे लेखन छै ओहिमे जे से अन्तर छै। ओहिमे जे से उच्चारणोमे अन्तर छै, ओहिमे जे से लेखनोमे अन्तर छै, ओकर जे विन्यास छै, भाषा विन्यास जे छै तहूमे अन्तर छै, जे एकदमसँ स्वाभाविक छै। ओहि लए जे से चिन्ता करऽके कोइ काज नहि। ई नहि बुझक चाही जे मैथिली जे से एतेक जे से छिड़िया गेल है, एहिमे कोन शुद्ध छी कोन अशुद्ध छी। एक दोसरके जे अशुद्ध कहै छियै से टा नहि कहियै, ओ अशुद्ध ठीके नहि, किएक तऽ ओ एक प्रकारक शैली थिक। ओकर ओकर वर्गीकरण करबै, विभाजन करबै, नचिकेता जी कहता, भाषा विद्वान, भाषाके जे से विद्वान छथि, मुदा भाषाके अशुद्ध कोनो भाषाके से कहल नहि जेबाक चाही। हमरा जनैत जे ई अशुद्ध अछि, व्याकरणके दृष्टिसँ ओ शुद्ध अशुद्ध अहाँ विचार करियौ, मुदा भाषात्वके दृष्टिसँ ओ ओ जे से अशुद्ध जे से ओकरा से नहि कहल जेबाक चाही। तऽ तैँ अपन मातृभाषा। अच्छा, ओ ओहिमे जे से एकटा आओर समस्या छै जे मानि लिअ जे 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 जकर पूर्वज पुरखा माय बाबू बाबूजी जे से जे मिथिलामे रहलखिन वा हुनकर जे भाषा छियनि से सएह भाषा से हुनकर जे से सन्तानोके हेतनि, तऽ ओहिमे तऽ कोनो जे से दिक्कत नहि छै। मुदा जँ ओ ओ जे से ओ भाषा मानि लिअ केओ जैसे विदेशमे रहि गेला, हुनकर जे से पूर्वज एहिठामक छलखिन हेँ आ ओ अपने विदेशमे जे से चलि गेला, ओहिठाम जे सन्तान हेतै ओहिठाम जे बाजत ओकर मातृभाषा की हेतै? किएक तऽ मायके जन्म तऽ भेल छै मिथिलामे, मुदा ओ बच्चेमे चलि गेलै चाहे बादमे चलि गेलै, तऽ ओकर तऽ भाषा भऽ गेलै ओहि देशके अमेरिकन भाषा भऽ गेलै। तऽ ओकर जे बच्चा हेतै, माय पिता ओहिठाम रहि गेलै, ओकर जे बच्चा हेतै तऽ ओकर ओकर भाषा अंग्रेजी मानल जेतै कि ओकर भाषा जँ ओ मिथिलाके छै तऽ मैथिली मानल जेतै? तऽ ई एकटा जे से भेलै प्रश्न भेलै। तऽ हमर विचार या मैं अपन मत की हेबाक चाही से नचिकेता जी कहता, तऽ हमर जे से ओहिमे मत अछि, विचार अछि जे ओकर जे से जँ जेनरेशनमे अन्तर छै, 4 जेनरेशन जे से पहिने, 3 जेनरेशन जे से पहिने जे से विदेश चल गेलै आ ओकर प्रपौत्र जे हेतै, जकरा कहियो ओ एम्हर नहि आयल अछि, कहियो ओ नहि देखल, खाली नाममे छै ओकरा एम्हुरका नाम, तऽ ओकर मातृभाषा जँ माय बाप जँ से एहूठामक ओकर पितामही प्रपितामही छलैए आ तकर बाद जँ नहि रहलै, तऽ तखन जे से ओ के भाषा ओहिठाम जाहिठाम ओकर जन्म भेल छै, जाहि देशमे, ताहि जे जे माय बजै छै, ओकर जे पितामही पितामहियो बजै छै से ओकरा भाषा भऽ सकै छै। मुदा जे तत्काल गेलैक अछि आ तखन जे ओकर जन्म ओतऽ भेलैक अछि, तऽ ओ माय ओकर पिता जे ओकर भाषा नहियो अपन मातृभूमिके भाषा, अपन मातृभाषा नहियो बजतै, तैयो ओकर सन्तानके कहल जेतै मातृभाषा जे से वएह मूले जे जे ओकर भूमि छै सएह ओकर मातृभाषा हेतै, जाबत जे से ओकरा जे से सम्बन्ध ओहि क्षेत्रसँ एहि भूमिसँ विभक्त नहि भऽ जेतै, सम्बन्ध कटि नहि जेतै, तखने जे से ओकर मातृभाषा बदलतै। जँ कोनो प्रकारक सम्बन्ध छै तऽ ओकर मातृभाषा हमरा जनैत से नहि बदलक चाहिए। एकटा तऽ ई प्रश्न भेलै। दोसर दोसर जे से एकटा शंका सेहो अहूठाम रहलासँ से एकटा शंका भऽ सकै छै, बच्चाके कोन मातृभाषा हेतै, जकर उदाहरण जकर एकटा दृष्टान्त जे से हमरा सोझेमे छथि। मानि लिअ जे से नचिकेता जी छथि, हिनकर जे मातृभाषा मैथिली छियनि, पिताजी मैथिली बजै छलखिन हेँ, आओर मुदा हिनकर जे से माय जे छलखिन हेँ ओ तऽ मैथिली भाषी नहि छलखिन हेँ, ओ तऽ बंगला भाषी छलखिन हेँ। तऽ आब आब एहिठाम जे नचिकेता जीके भाषा मातृभाषा बंगला छियनि कि मैथिली छियनि कि दुनू छियनि, से एकटा जे से प्रश्न छै। आ ओकर समाधान तऽ आब जे से केने छथि नचिकाजी, नचिकेता जी केने छथि, आ हमहूँ सब जे से सएह बुझै छी। तऽ ओहिमे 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 जे से हमरा बुझि पड़ैए जे जे अपना लोकनिके पारिवारिक जे से बन्धन छै, तऽ ओहिमे पितृप्रधान परिवार छै, सामान्यतः सएह ने पितृप्रधाने छै, जे जे से स्त्रीगण जे से ओकर जे से जे स्वामी ओहिठाम जकरासँ विवाह होइ छै तकरे जे से ओहिठाम भऽ जाइ छै। तऽ ओ ओ ओकर भूमि, ओकर मातृभाषा जे जाहि ओ जाहिठामक जे जन्म छै से ओहिठामक जे भाषा छै से रहितो जखन ओकर विवाह भऽ जेतै तखन जे से ओ एहि जाहि जाहि क्षेत्रमे विवाह हेतै ताहि तकर तकर जे से ओ अङ्ग मानल जेतै, तकरे तकरे ओ तकरे परिवार ओ हेतै। ओ तैँ ओकर जे सन्तान हेतै से पैतृक जे छै छै ओकर जे पिताके जे भाषा छै वएह ओकरा मातृभाषो मानल जेतै। ताहि दुआरे जे से तैँ ओकर भाषा छै। जँ ओहूमे जे से अथी होइ तऽ दुनू भाषा ओकर जे से मातृभाषा भेलै। एकटा जे से पिताके जे कौलिक जे ओकर भाषा छै सेहो मातृभाषा भेलै, आ मायके जे भाषा छै सेहो मातृभाषा भेलै। तैँ नचिकेता जी साइक्लो अथी जे इन्साइक्लोपीडिया अथी जे होइ छै जे से परिचयवला, तऽ ओहिमे अपन मातृभाषा दुनू लिखौने छथि। ई साहित्य अकादमीसँ जे प्रकाशित छै ताहिमे जे से हिनकर मातृभाषा मैथिली आओर बंगला एकदम उचित छनि। एहि दुआरे जे मैथिलिए हिनकर मायो तऽ मैथिलिए बजै छलखिन हेँ, मैथिलिएके साहित्यकार छलखिन हेँ। खाली बंगालमे जन्म भेल छलनि हेँ आ बंगला कलकत्तामे रहै छलखिन हेँ तऽ बंगलो छलनि हेँ, आ मातृभाषा हुनकर तऽ मातृभाषा बंगले छलनि हेँ। मुदा हिनकर मातृभाषा तऽ मैथिली छनि आ माय जाकि बंगला भाषी छलखिन हेँ तैँ ओ जे से हुनकर मातृ ई मातृभाषामे से हुनको छनि। तऽ ई इहो इहो से बात छै, दुनू दुनू मातृभाषा भऽ सकै छै आ जकर ई स्वतः एहिठाम जे से प्रमाण छथि आओर जे से ई एकरा स्वीकार कयने छथि आ जे ई स्वीकार हेबाक चाही। तऽ एहिमे एहिमे जे से कोनो अथी नहि छै। तऽ ई ई सब जे मातृभाषाके छै विशेषता, आन आन भाषामे ई विशेषता नहि छै। तऽ इएह ई इहो तऽ महत्व भेलै। आ ततबे नहि, नचिकेताजी स्वयं जे फेर विवाह केलनि ओ ओहो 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 मैथिलानीसँ विवाह मने मिथिला भाषामे रहनिहारिसँ नहि विवाह केलनि, ओ विवाह केलनि बंगले भाषा भाषीके जे से कन्यासँ। आब हुनकर जे से संतान जे छथिन हुनकर मातृभाषा की भेलनि? हिनकर मातृभाषाके तऽ जे से ई प्रमाणित कऽ देलनि, तऽ मुदा हिनकर जे संतानके मातृभाषा मैथिली भेलनि कि फेर ई भेलनि? तऽ हमरो हमरो जनैत जएह सिद्धान्त ई अपनामे लागू कयने छथि सएह सिद्धान्त हिनकर सन्तानोमे से लागू हेबाक चाही। दुनू मातृभाषा भेलनि हुनकर। हिनकर मातृभाषा जे छनि ओहि मने पिता मतलब की परिवार, पिता मतलब जे से एक एकटा एकटा यूनिट नहि, पिता मतलब जे घर, पिता मतलब जे अपन जे से ओकर जे से आत्मीय जे से कुटुम्ब जे छै से, तऽ ओ तऽ जे से मैथिली भाषी छथिन आओर बजै जे छथिन ओ जे से मायके जे भाषा छनि से तऽ आब एहि परिवारमे आबि गेलखिन हेँ तऽ मैथिली तऽ हुनका बुझनै नहि नहि बाजथु बाजथु से भिन्न बात, मुदा मैथिली बुझै नहि छियै से ओ नहि कहि सकै छथिन। 25 बरख भऽ गेलनि हेँ एहि परिवारमे एना आ मैथिली नहि बुझथिन ओ से भऽ नहि सकैए। तैँ तऽ ओ तऽ मैथिली मैथिली भाषी छथि, तैँ जैँ कि ओ मैथिली भाषी छथि तैँ हुनकर जे से सन्तान मैथिली ओकर मातृभाषा मैथिली हेबे करतै से ध्रुव छै। तखन ओकर व्यवहार ओकर ओकर जे से प्रस्फुटन ओकर विकास तऽ ओ तऽ जे से ओकर प्रयोगसँ होइ छै। तऽ ओ जे बजतै ओ प्रयोग करतै, ताहि भाषामे प्रयोग करतै ताहि भाषामे जे से ओ बढ़तै, ताहि भाषामे ओकर अथी हेतै। तैँ मातृभाषाके जतेक संकुचित रूपसँ हमरा लोकनि जे बुझै छियै देखै छियै ततेक संकुचित वस्तु ओ थिकै कि नहि, ओ विराट वस्तु थिकै। ओ ओ जे से अमर ओ ओ जे से क्षणिक वस्तु नहि थिकै। ओ एना एना बदलि जेतै, आइ आइ ई छै मातृभाषा काल्हि ओ मातृभाषा भऽ जेतै, परसू तेसर भऽ जेतै, से नहि छै। ओकर जे से एकटा ओकर क्रमबद्धता जे छै ओ क्रम ओहि क्रमबद्धतेमे से ओकर जे से रूप रहतै, ओकर विकास रहतै, ओकर ओकर जे से परिवर्तन हेतै आ ओ परिवर्तन होइ छै। ओ परिवर्तन जे से सभमे होइ छै। ओकर स्वरूपमे तऽ परिवर्तन होइते छै, क्रमशः ओकर नामोमे परिवर्तन भऽ जाइ छै। एहि दुआरे जकरा आइ मैथिली कहै छियै, जकरा मातृभाषा कहै छियै, मैथिली मातृभाषा, ई मैथिलिए शब्द तऽ अदौ नहि छियै। पहिने मैथिली शब्द कहाँ छलैए? मिथिला भाषा छलैए। चन्दा झा जे रामायण लिखने छथि, ओ बहुत पुरानक बात छोड़ू, चन्दा झाके जे रामायण रामायण छनि, ओकर पहिल संस्करण जे प्रकाशित भेल छै, ओकर नाम छलै मिथिला भाषा रामायण। एकर मतलब जे ओ मैथिली मैथिली केर रामायण छै। ओकर बाद जे संस्करण सब भेलै, ओकर जे गुटका भेलै, ताहिमे मैथिली रामायण लिखल छै, मैथिली रामायण रचयिता चन्दा झा। मुदा ओकर पहिल संस्करण जे छै भेल, ताहिमे लिखल छै मिथिला भाषा रामायण, ओहिमे मैथिली नहि छै। एकर अर्थ की भेल? एकर अर्थ भेल जे ओहि समय धरि, ओ बहुत पुरान समय नहि छै, ओ ओ ओ जे छै अठारहम 17म 18म 17म शताब्दीके समय छै, तऽ ओ जे छै 17म 18म शताब्दीके समय छै, तऽ ओहि समय धरि मैथिली नहि छलै, ओ मिथिला भाषा छलै। तऽ ओ मिथिला भाषाके जे छलै बात, तऽ ओ तऽ परिवर्तन हेतै, ओ तऽ परिवर्तन भेलै। तहिना ओ परिवर्तन एखनो जे मैथिली छै, एकर जे विभिन्न जे से बोली सब छै, एकटा तऽ केन्द्रीय केन्द्रीय भाषा भेलै आ एकटा जे से भेलै ओकर शाखा सब भेलै, बोली भेलै। तऽ ओ बोली सब वलाके जे भाषा छनि ओहिठामक जे से लोकके, व्यक्तिके, तऽ ओ भाषा ओ चाहे शिक्षित होथि चाहे अशिक्षित होथि, कोनो वर्गके होथि, तब मुदा भाषा तऽ रहबे करतनि, से ओहिठामक भाषा हेतनि आ ओ परिवर्तनशील भाषा हेतनि, ओ परिवर्तन परिवर्तित भाषा होइ छै। तऽ ओ जे परिवर्तित भाषा होइ छै, तऽ ओकर नाम तऽ परिवर्तन नहि हेबाक चाही। कऽ लै छथि, कऽ लै छथि, किएक तऽ जखन बोलीके अन्तर भऽ जाइ छै, तऽ ओ जखन ओ अन्तर कनेक्ट गाढ़ हुअ लगै छै, तऽ ओ ओकर जे से एकटा नामो जे से आबि जाइ छै कतहुसँ कतहुसँ जे एकर ई नाम भेल। ओ जे नाम भेल, ओ ओ ओहिमे ओहिमे राजनीति भऽ जाइ छै। ओ नाम जे भेलै से तऽ ओकरा जे से वर्गीकरण करै लए नाम भेलै, बिकछबै लए नाम भेलै, मुदा बादमे की भऽ जाइ छै जे ओहि ओहिपर आन्दोलन भऽ जाइ छै आ ओकर जे जाहिसँ जाहिसँ ओकर जन्म भेल रहै छै, तकरेसँ ओ काट कटऽ लगै छै, काटि देबाक प्रयास होइ छै आ ओ ओकरो जे से स्वतन्त्रके जे से रूपके से ठाढ़ करबाके चेष्टा होइ छै। आओर तैँ तैँ ओ एकटा जे से बड़का विवादके कारण बनि जाइ छै। ओहिमे जे से राजनीति, एकरे कहै छै राजनीति। जँ अहाँ भाषोमे राजनीति जे से घुसिएबै, तखन तऽ राजनीति जाहिमे घुसियाइ छै, तऽ ओकर ओकर तऽ लाभ सीमित भऽ जाइ छै, किछु गोटेके लाभ होइ छै, मुदा ओकर परिणाम जे छै, व्यापक परिणाम जे छै से ओ ओकर परिणाम जे से कहियो शुभ नहि होइ छै, कहियो जे से ओ सकारात्मक दिस नहि बढ़ै छै। हमरा तऽ सएह बुझि पड़ैत अछि। तऽ ओ जे कोनो क्षेत्र होइ, आ भखोके क्षेत्र होइ, तऽ ओहूमे ई बात से देखऽमे अबै छै। आओर जे जाहिसँ जे प्रबुद्ध लोक छी, जाहिसँ विद्वान लोक छी, ओहिमे सावधान हेबाके जे से प्रयोजन छै, एहि बातके खण्डन करबाके प्रयोजन छै। इएह एहि भाषाके महत्ताके एकटा जे से बात छै जे ठीक छै, हम जे छी, हम जेना छी तेना हमरा सभक तऽ जे से दूरके कोन गप अछि, एक गाममे सेहो कएटा कए तरहक बोली छै, कए तरहक जे से ओकर बाजब छै, ओ वर्गके भेद छै। ओहिमे वर्गके अनुसारसँ हमरे गाम अछि, मानि लिअ कोइलख अछि, तऽ कोइलखेमे जे देखबै ओकर तऽ क्षेत्र कते छै, एक कोसमे हेतै गाम, सएह नहि हेतै? पैघ गाम अछि तऽ एक कोस कहलहुँ हेँ, डेढ़ कोस कहलहुँ हेँ, तऽ ओतबामे जतेक जे से वर्ग छै, ओहि वर्गके अपन अपन भाषा छै जे भिन्न छै। हमरा हम हमसभ जेना बजै छी गाममे, आ तेना जे से यादव जी छथि, वा तेना जे से महतो जी छथि, तेना जे से फलाँ मुसलमान जी, बहुत मुसलमानो मुसलमानो सब छथि, सब बहुत जातिके छै। ओ जे अपनामे गप करै छथि से आ हम जे अपनामे गप करै छी, एके ठाम, एके भूमि, एके क्षेत्र, सबटा एके रंग, तब ओहिमे जे से भाषामे जे से अन्तर भऽ जाइ छै, एकदम अन्तर। सब सब देखैत हेबै, सब अनुभव करैत हेतै। हम हमरा अङ्गनामे जे काज करऽ वाली जे अबै छै ओ जे अपन धियापुतासँ गप करतै से दोसर दोसर तरहक बोलीमे करतै, आ हमरा सबसँ जे गप करत से दोसर बोलीमे करत। तैँ तैँ दू तरह आ एके एके ठाम घर, एके ठाम सबटा, एके ठाम एके वातावरण। तऽ ई तऽ परिवर्तन जे छै भाषाके, इएह ओकर महत्ता छै। ई ओकर कमजोरी नहि भेलै भाषाके, ई भाषाके गुणवत्ता भेलै, भाषाके महत्ता भेलै जे ओकर विस्तार जे से कतेक कतेक दूर धरि भऽ सकै छै। ओकर जे विस्तार जे से एकटा एकटा इकाइ मनुष्यके इकाइसँ लऽ कऽ ओकर जे से विस्तार जे ओ शुरू हेतै से ओकर व्यापक विस्तार भऽ जेतै आ ओ जे छै सौँसे क्षेत्रमे से पसरि जेतै आ ओकर जे से एकटा जे से आइडेंटिटी भऽ जेतै, ओकर प्रतीक भऽ जेतै। ओहि लए लोक जे से जान देबऽ लगतै, ओहि लए खून हेबा लेल तैयारी हेतै। मातृभाषेके कारणे ने बांग्लादेश बात एतेक जे से एखनो जे भारतके उत्तर आ दक्षिणके जे समस्या छै से कथी लऽ कऽ छै, या बंगालके आन देशके जे जे समस्या छै से कथी लऽ कऽ छै, भाषे लऽ कऽ छै। तऽ ओ भाषाके महत्व एतेक छै जे अहाँके सभटा उलट पुलट कऽ देत। मातृभाषाके कारणे जे व्यवस्था छै ओहिमे जँ ओकरा जे से सामूहिक रूपसँ जे ओहिमे जे से चेतना नहि रहतै ता तखन ओ ओ ओ ओ जे से नष्ट भऽ जेतै। तैँ ओकर चेतना सेहो रहब आवश्यक छै। मातृभाषाके महत्व तखने कायम रहि सकै छै जे ओकर बजनिहारमे, ओकर भाखा भाखीमे ओकर गौरव होइ, ओकर चेतना होइ, आ ओहि चेतनाके लेल आ ओहि चेतनाके लेल ओ अपन जे से वर्चस्विताके लेल ओहिमे ओकर ओकर डटि कऽ ओकर सामना करय, ओकर रक्षा करय। जहिना जीवनके रक्षा आवश्यक छै, छी तैँ ने छी एतऽ छी, तहिना मातृभाषाके रक्षा सेहो ओतबे आवश्यक छै जतबा जीवनके आवश्यकता छै मनुष्यके। किएक तऽ जँ अहाँके अपन मातृभाषे नहि रहत तहन की रहत? सीखल वस्तु जे छै से अहाँके जे से अभ्यास मङ्गै छै, ओ अभ्यास छुटि जायत तऽ ओ बिसरैत जायत। मुदा जे जे स्वयं अर्जित छै ओ जावत अहाँके साँस अछि तावत जे से ओ अहाँसँ हटैवला नहि अछि। तैँ ई ई अन्तर छै अर्जित भाषामे आ आओर अपन मातृभाषामे। मातृभाषाके महत्व साँससँ छै, मनुष्यके श्वाससँ छै, आ आन भाषाके महत्व जे से ओकर जे से अभ्याससँ छै। ओकर जे से जावत तक अहाँके ओकर प्रयोग करबै तावत तक आ अहाँ जे 10 बरख बिसरि नहि जाउ, ओकर ओहिसँ अहाँ हटि नहि जाउ, अहाँके जे से ओ क्षीण हुअ लागत, ओ बिसरऽ लागत। ओहि ओहि लए जे से मुदा अहाँ कतबो अहाँ चाहब अपन मातृभाषा नहि बिसरत, किएक तऽ ओकर हृदयमे जे से स्थान छै। तऽ ईसब जे से ओकर महत्व भेलै। ईसब जे से बात ई कोनो नव बात हम कहलहुँ अछि से बात नहि अछि। हमरासँ बेसी अहाँसब एहि बातके बुझै छियै, अहाँसब एहि बातके जनै छी, आ हमरा तऽ जे से ओहिना ठाढ़ कऽ देलहुँ अछि, आ ठाढ़ कऽ देलहुँ अछि तऽ अहाँ लोकनिके जे से आशीर्वाद लै लए आ भगवतीके जे ई जे महादेवके जे से कृपा के जे से प्राप्त करै लए जे मुँह जे तत्काल कोनो हम जे कोनो विचारि कऽ कऽ नहि आयल छलहुँ हेँ जे हमरा जे से पूरल हए से हम निवेदन करबाक जे से प्रयास केलहुँ अछि। आओर आब जे एकर आगाँ सत्र सब जे हैत ताहिमे जे से अपने लोकनि विद्वत्तापूर्ण भाषण अवश्य जे से सुनब आओर ओहिसँ जे से हमहूँ लाभान्वित हैब, हमहूँ सीखब, आ अहाँ लोकनिके देखि कऽ अहाँ लोकनिके जे से हमरा प्रति जे प्रेम अछि से बुझि कऽ हम तऽ अनुभव हम तऽ कृतार्थ अपनाके अनुभव करै छी, हम भाग्यवान अपनाके बुझै छी। धन्यवाद। मातृभाषा की छियै आ ओकर महत्व की छियै। हमर माय आब नहि रहली है, लेकिन जखन मैथिली बजै छी तऽ होइए माँ हमर सङ्ग छथि। इएह छी मातृभाषा। धन्यवाद बाबा, बहुत बहुत धन्यवाद। एकटा हमरा कनि सेटिंगमे मदद चाहिए जे पोडियमके ऊपर रखा सकै छै? नहि हेतै, बहुत हेवी छै। धारी देलनि। हमरा एकटा जिज्ञासा भेल हिनकरके कि हिनकर मातृभाषा मैथिली छनि, कि मैथिलीपर से कोनो संकट छै एखन कि नहि छै? आओर मैथिलीके जे न्यू नव एजुकेशन पॉलिसी गवर्नमेंट बनौलकैए तऽ तकर से बिहारमे लागू भेलैए कि नहि भेलैए? बहुत बढ़िआँ पुछलनि अछि, मुदा हमर तऽ विषय जे से देल गेल छल मैथिलीके महत्व, मैथिलीके स्थिति से नहि छल। सोझे मातृभाषाके तऽ हम आनो भाषाके चर्चा केलहुँ मैथिलीके सन्दर्भमे। आओर जँ कि ई स्थिति अछि मैथिलीके, ई सब समस्या अछि, ओकर समाधान तखने भऽ सकैत अछि जखन अपन मातृभाषाके गौरव हमरा लोकनि लग रहत, तखने ई जे से पहिने हम एकटा राजनीति शब्दके प्रयोग कयने रही जे एहि भाषामे जे राजनीति आबि गेल अछि से इएह सब राजनीति छियै। भाषामे राजनीति आओर की हेतै? भाषामे इएह सब राजनीति छियै। आ ओकरा जे से दूर करबा लेल, ओकर समाधान लेल सेहो हम संकेत कयने रही जे ओकर जे मैथिलीके जे विभिन्न अङ्ग सब छै से जे अपन स्वतंत्र जे से सत्ता जे से अपन बुझऽ लागत, तखन सरकार तऽ चाहिते अछि जे ई खण्ड खण्ड खण्डित खण्डित भऽ जाय आओर जो एकर जे से छोट छोट से यूनिट होइ जाहिमे जे से हम अपन जे से स्वार्थ सिद्ध करी, तकर तऽ ओ प्रयास कऽ रहल अछि। ओकरे लेल समाधानके लेल सबके अपन मातृभाषाके महत्व बुझऽ पड़त आ इहो बुझऽ पड़त जे हम जे भाषा बजै छी से ओकर मूल की छै, ओ कतऽसँ एलैए, ओ मैथिलिएके एकटा अङ्ग छियै, से हमरा सबके बुझाबऽ पड़त, तखने एकर समाधान हेतै। ओ तऽ भाषाके एखन तऽ भाषाके गप अछि, हमरा सबके तऽ भूमिपर संकट अछि। पहिनेके मिथिलाके जे चौहद्दी छल से कतेक छल, आब की कर, आब सरकार की कर, कर कहैत अछि? ई जे मधुबनी दरभंगा छी तकरा ओ मिथिलाञ्चल कहैत अछि आओर सहरसा जे छी तकरा ओ पूर्वाञ्चल कहैत अछि। एकर मतलब जे ओ मिथिलाके जे से नाम ओहिसँ हटबै छै। जतेक अखबार सब देखै छी ओहिमे की देखै छी? ई जे से कोशी छै, ओ मिथिला क्षेत्र नहि, ई मिथिला क्षेत्र ई भेल, ओ कोशी क्षेत्र। आओर हमरा सबके तऽ मैथिली किशनगंज ई सब जे छै सबटा मैथिलीएके क्षेत्र छल, ओकरा की कहै, आब ओ की कहै छै? सीमांचल क्षेत्र। ओ जतेक अखबार अछि ओ जे से किशनगंज ई सबके, पूर्णिया ई सबसँ लऽ कऽ आओर जे पूर्व धरि छै ओकरा जे से सीमांचल कहैए। ओ सीमांचल मधुबनी सीमांचल क्षेत्र नहि भेलै? ओकर सीमा जे से नेपालसँ नहि लगै छै जयनगरमे, इहो सीमांचल भेलै। तऽ ओ सीमांचल भऽ गेल, ओ कोशी अंचल भऽ गेल, ई मिथिला भऽ गेल। तखन तखन ई सब जे हमरा लोकनि अनठेबै, तखन अहाँ जखन जे ई समस्या सब जे से आयल अइ ताहिसँ भयङ्कर भयङ्कर समस्या सब से आबऽवला अछि आओर जाहिसँ हमरा लोकनिके अस्तित्वके जे से बहुत पैघ धक्का लागत लगेबाके जे से चेष्टा भऽ रहल अछि। किएक तऽ ओसभ बुझैत अछि जे ई क्षेत्रके जे लोकसभ छै ओ बेसी बुद्धिजीवी छै, ओसभ जे इकट्ठा भऽ जायत तऽ फेर हमरा सबके जे से कुर्सी डोलऽ लागत, हमरा सबके अस्तित्वपर संकट आयत। तैँ एकरा सबके जे से बाँटी, एकरा सबके विभक्त करी, कोनो जातिमे विभक्त करी, कोनो क्षेत्रमे विभक्त करी, कोनो भाषा लऽ कऽ विभक्त करी, अनेक तरहक जे से ओसभ चक्र चालि सोचि रहल अइ। ओ चक्र चालि जे से हमरा सब नहि ओहिपर सावधान नहि रहब, ओकरा बुझबै नहि, तखन तऽ ईसभ समस्या होइते रहत। तैँ हम कहलहुँ अछि ओ अहाँके एक छी, सब एक छी, तैँ ओ एकता जाबत नहि हैत ताबत एकर तकर एकर सबके दोसर कोनो विकल्प नहि अछि। मातृभाषा की छियै आ ओकर महत्व की छियै? हमर माय आब नहि रहली है, लेकिन जखन मैथिली बजै छी तऽ होइए माँ हमर सङ्ग छथि। इएह छी मातृभाषा। धन्यवाद बाबा, बहुत बहुत धन्यवाद। एकटा हमरा कनि सेटिंगमे मदद चाहिए जे पोडियमके ऊपर रखा सकै छै। नहि हेतै, बहुत हेवी छै। धारी देलनि। हमरा एकटा जिज्ञासा भेल निकलके कि हिनकर मातृभाषा मैथिली छनि, कि मैथिलीपर से कोनो संकट छै एखन कि नहि छै? आओर मैथिलीके जे न्यू नव एजुकेशन पॉलिसी गवर्नमेंट बनौलकैए तऽ तकर से बिहारमे लागू भेलैए कि नहि भेलैए? बहुत बढ़िआँ पुछलनि अछि, मुदा हमर तऽ विषय जे से देल गेल छल मैथिलीके महत्व, मैथिलीके स्थिति से नहि छल। सोझे मातृभाषाके तऽ हम आनो भाषाके चर्चा केलहुँ मैथिलीके सन्दर्भमे। आओर जँ कि ई स्थिति अछि मैथिलीके, ई सब समस्या अछि, ओकर समाधान तखने भऽ सकैत अछि जखन अपन मातृभाषाके गौरव हमरा लोकनि लग रहत, तखने ई जे से पहिने हम एकटा राजनीति शब्दके प्रयोग कयने रही जे एहि भाषामे जे राजनीति आबि गेल अछि से इएह सब राजनीति छियै। भाषामे राजनीति आओर की हेतै? भाषामे इएह सब राजनीति छियै। आ ओकरा जे से दूर करबा लेल, ओकर समाधान लेल सेहो हम संकेत कयने रही जे ओकर जे मैथिलीके जे विभिन्न अङ्ग सब छै से जे अपन स्वतंत्र जे से सत्ता जे से अपन बुझऽ लागत, तखन सरकार तऽ चाहिते अछि जे ई खण्ड खण्ड खण्डित खण्डित भऽ जाय आओर जो एकर जे से छोट छोट से यूनिट होइ जाहिमे जे से हम अपन जे से स्वार्थ सिद्ध करी, तकर तऽ ओ प्रयास कऽ रहल अछि। ओकरे लेल समाधानके लेल सबके अपन मातृभाषाके महत्व बुझऽ पड़त आ इहो बुझऽ पड़त जे हम जे भाषा बजै छी से ओकर मूल की छै, ओ कतऽसँ एलैए, ओ मैथिलिएके एकटा अङ्ग छियै, से हमरा सबके बुझाबऽ पड़त, तखने एकर समाधान हेतै। ओ तऽ भाषाके एखन तऽ भाषाके गप अछि, हमरा सबके तऽ भूमिपर संकट अछि। पहिनेके मिथिलाके जे चौहद्दी छल से कतेक छल, आब की कर आब सरकार की कर, कर कहैत अछि? ई जे मधुबनी दरभंगा छी तकरा ओ मिथिलाञ्चल कहैत अछि, आओर सहरसा जे छी तकरा ओ पूर्वाञ्चल कहैत अछि। एकर मतलब जे ओ मिथिलाके जे से नाम ओहिसँ हटबै छै। जतेक अखबार सब देखै छी ओहिमे की देखै छी? ई जे से कोशी छै, ओ मिथिला क्षेत्र नहि, ई मिथिला क्षेत्र ई भेल, ओ कोशी क्षेत्र। आओर हमरा सबके तऽ मैथिली किशनगंज ई सब जे छै सबटा मैथिलीएके क्षेत्र छल, ओकरा की कहै आब ओ की कहै छै? सीमांचल क्षेत्र। ओ जतेक अखबार अछि ओ जे से किशनगंज ई सबके, पूर्णिया ई सबसँ लऽ कऽ आओर जे पूब धरि छै ओकरा जे छै सीमांचल कहैए। ओ सीमांचल मधुबनी सीमांचल क्षेत्र नहि भेलै? ओकर सीमा जे से नेपालसँ नहि लगै छै जयनगरमे, इहो सीमांचल भेलै। तऽ ओ सीमांचल भऽ गेल, ओ कोशी अंचल भऽ गेल, ई मिथिला भऽ गेल। तखन तखन ई सब जे हमरा लोकनि अनठेबै, तखन अहाँ जखन जे ई समस्या सब जे से आयल अइ ताहिसँ भयङ्कर भयङ्कर समस्या सब से आबऽवला अछि, आओर जाहिसँ हमरा लोकनिके अस्तित्वके जे से बहुत पैघ धक्का लागत लगेबाके जे से चेष्टा भऽ रहल अछि। किएक तऽ ओसभ बुझैत अछि जे ई क्षेत्रके जे लोकसभ छै ओ बेसी बुद्धिजीवी छै, ओसभ जे इकट्ठा भऽ जायत तऽ फेर हमरा सबके जे से कुर्सी डोलऽ लागत, हमरा सबके अस्तित्वपर संकट आयत। तैँ एकरा सबके जे से बाँटी, एकरा सबके विभक्त करी, कोनो जातिमे विभक्त करी, कोनो क्षेत्रमे विभक्त करी, कोनो भाषा लऽ कऽ विभक्त करी, अनेक तरहक जे से ओसभ चक्र चालि सोचि रहल अइ। ओ चक्र चालि जे से हमरा सब नहि ओहिपर सावधान नहि रहब, ओकरा बुझबै नहि, तखन तऽ ईसब समस्या होइते रहत। तैँ हम कहलहुँ अछि ओ अहाँके एक छी, सब एक छी, तैँ ओ एकता जाबत नहि हैत ताबत एकर सब तकर एकर सबके दोसर कोनो विकल्प नहि अछि। भाई एकटा बात पूछबाक छल। सुना भाई, अहाँ बैसू ना। कहबाक अहाँके संदर्भ हमर ई से गौरव वाला बात, गौरव वाला बात ओकर संदर्भ छै जहन ओ लोग एतुका लोक सब अमेरिका जाकऽ बसि जाय 3 पीढ़ी या 4 पीढ़ी। हमसब तब देखै छियै एतुका लोक यदि ओहिठामसँ उज्जैन आबि कऽ बसि जेतै कि बैंगलोर जाकऽ बसि जाइ छै या कतहु मधुबनीसँ दरभंगामे चलि जाइ छै तऽ किछु आओर भऽ जाइ छै। ओ गौरव केना अबै छै? गौरवके की अवयव छै? गौरव के अवयव के किछु उदाहरण जेना देखी हमरा लोकनि, किया हम आइ लग हमरा लोकनि शरदचंद्र किया पढ़ि लै छी आ शंखो घोष सेहो किया पढ़ै छी। शरदचंद्र तऽ बहुत पुरान छलाह, आइ शंखो घोष पढ़ै छी, किया पढ़ै छी? किया ओहि भाषा भाषी के शंखो घोष पर गौरव छै, ओ भाषा ओकरा प्रमोट करै छै। कि हमर भाषाके जे लोक छथि, जे भाषा भाषी जे मातृभाषाके अथी छथिन, तिनका यदि ओ गौरव बोध हेतनि तहन ने अमेरिकामे जाकऽ अपन सन्तान सङ्गे घरमे कमसँ कम मैथिली बजथिन। की ओ पढ़ै छथि? की अहाँके मैथिली भाषा पढ़ल जाइए? मैथिली भाषाके वस्तु पढ़ल जाइए? दोसर बात ई छै सङ्गे सङ्गे कि ई मैथिली भाषाके तमाम चीज एकेटा चीजसँ कोनो भाषा नहि बनै छै। भाषा खाली पठित ढङ्गसँ सेहो होइ छै, कहलासँ सेहो होइ छै, सुनलासँ सेहो होइ छै, खिस्सा पिहानीसँ शुरू होइ छै, नाटकसँ होइ छै, गीतसँ होइ छै, सिनेमासँ होइ छै, आओर हो सक मिला जुला कऽ सब चीजसँ होइ छै, पूजा पाठसँ सेहो होइ छै। आओर हमरा लोकनिके ई परम्परा छलए जे पूजो पाठके भाषा हमरा ओहिठाम मैथिली भाषा छलए। हमरा ओहिठाम जे स्त्रगणके जकरा हम शुरुआत करने रही बात भाइ, हँ अहाँ बात शुरू करने रही जे स्त्रीके दबाव लगेलियै, कतेक पैघ मिसक्ले डिस्क्लेम अथी छियै, मिसनोमर छियै, कतेक पैघ भ्रम छै ई जे ओ बिल्कुल संस्कृत के पैरेलल अलग मंत्र के रचना करै करै छलियै, आओर जतेक वैदिक काज होइ छलियै तकर दुगुना तिगुना लौकिक काज होइ छलियै, जकर संचालन स्त्रगण करै छलियै, ओकरे हाथमे सब किछु रहै छलैए। ई सबटा गौरव बोध की हम प्रमोट प्रोपोगेट कऽ सकलहुँ हेँ? तेसर बात हमरा ई कहबाक अइ जे मिथिला भाषा रामायण के अर्थ ई होइ छै कि मिथिला एकटा क्षेत्र छियै, भाषा होइ छै क्षेत्रके, भाषा कोनो व्यक्ति समाज कोनो अथीके नहि होइ छै, कोनो जातिके नहि होइ छै, कोनो धर्मोके नहि होइ छै, धर्मसँ जुड़ल भइए नहि सकैए। भाषा अगर धर्मसँ जुड़त तऽ धार्मिक भाषा वएह ब्रजबोली जकाँ समाप्त भऽ जायत, यदि बनत तऽ ब्रजबोली बनि जायत, ब्रजबोली जकाँ समाप्त भऽ जायत। तऽ भाषा तऽ क्षेत्रसँ बनै छै। तऽ चन्दा झा राइटली सही सही लिखने रहथिन मिथिला भाषा, मिथिलाके जे भाषा छै तकरा विद्यापति देशी बहिना कहने छलाह, ओ आबिकऽ मैथिली केना भऽ गेल, मैथिली भऽ केना गेल? आ ओकरा पाछू राजनीति भाइ सरकार अबै छै बादमे, सरकारक राजनीति बादमे अबै छै, सत्ताके राजनीति बादमे अबै छै, हमरा अपना अन्दरके राजनीति की ओहिपर किछु प्रभाव करैए, ई हमर शंका। बाबा अहाँ एहि पर बैस के आराम से। किया किया नहीं नहीं अभी ने के एहि पर बैसिए, और बहुत रास प्रश्न छै एखन, चारि गोटा अपने एहि पर अबिए। नहि नहि, हम हम हमसब तऽ हमसब तऽ ठाढ़ भऽ कऽ भाषण क्लास लेबऽवला छी। हमसब तऽ जे से कहियो बैस कऽ थोड़े क्लासमे पढ़बियै। दोसर तरहके कार्यशाला, दोसर तरहके कार्यशाला सब ई एना एना भऽ किया रहलैए? ई बात तऽ छैहे जे जाबत अहाँ पर चढ़ाइ तखने कयल जायत जखन शत्रु अहाँके कमजोर बुझत। जाबत अहाँके शत्रु कमजोर नहि बुझत ताबत ओ चढ़ाइ करबाक साहस नहि करत। तऽ अपना लोकनिके जे स्थिति एखन सामाजिक स्थिति अछि से मानो मानू वा नहि मानू, एखुनका जे राजनीतिक माहौल वातावरण जे बनल छै ताहिमे हमसभ मतलब मैथिल सब मिथिलावासी सब से नेतृत्व करऽवला तऽ नहिए छी, ओहिपर हावी तऽ नहिए भऽ रहल छी, अपन जे अस्तित्व अछि ओकरो ठीकसँ से बचा नहि रखने छी, किएक तऽ लोभ वा अनेक तरहक जे से स्वार्थके कारणे जे जकरा जे होइ छै से हो, भाषाके जे हेबाक हेतै हो, हम हमर जे से किछु उन्नति भऽ जायब, हम मिनिस्टर भऽ जायब, हम फल्लाँ भऽ जायब, हम ई भऽ जायब, तऽ से जाबत तक ई सामूहिक स्वार्थके बात रहतै ताबत तक से ओ हेतै। तऽ ई किएक नहि भऽ रहलैए सेहो बात छै। आनठाम जँ भइयो रहलैए अपना लोकनिमे किए नहि भऽ रहल अइ? हमरा लोकनि हमरा जनैत एकर जे से जड़ि जे छै से कने कमजोर भऽ गेलैए। भाषा कोनो भाषाके कोनो गाछ तखने ओकर विकास होइ छै जे जे गाछ होइ छै तकर जड़ि जे से मजबूत रहै छै। तऽ अपना लोकनिके तहिना जे भाषा छियै ओ भाषा तऽ बजैवला छियै, मुँहवला छियै आ सङ्गे लिखैयोवला छियै। जखन जखना कहलहुँ हेँ जे बजबामे तऽ सब स्वतन्त्र छै, सभक जेना अपन मुँह फराक फराक छै जाहिसँ ओ चिन्हल जाइत अछि, तहिना सबके भाखा फराक फराक छै। एको एक, एक, एक सहोदरो भाय अछि तऽ दुनू भायके भाखा एक रङ्ग नहि छै। भाषासँ जे से अहाँ बुझि जेबै जे ई हुनकर जहन ध्वनिसँ बुझबै तहिना भखोसँ बुझबै, तऽ ओ छै। तऽ ई ई जे छै हमरा लिखल जे जाइ छै तऽ सबसँ आब रमण जी कहता, हुनकर तऽ विषये हेतनि जे शैली एकरूपता से तखने रहतै। एक एकटा भाखा एके तरहें लिखल जेबाक चाही। ओहूमे परिवर्तन होइ छै दीर्घ बहुत दिनक बाद। जे अंग्रेजी जे से शेक्सपियरके समयमे छलैए से अंग्रेजी आब छै कि नहि से हम नहि कहब, ओ सब नहि छी, तऽ ओहो परिवर्तन होइ छै। मुदा एना परिवर्तन नहि होइ छै, 5 बरख 10 बरखमे नहि परिवर्तित भऽ जाइ छै, ओहिमे बहुत दिन लगै छै। मुदा अपन भाषा जे अछि मैथिली, ओहिमे 10 बरख तऽ बहुत भेलै, बहुत भेलै, 10 दिनमे परिवर्तन परिवर्तन हेबाके जे से बात छै। तऽ जखन जखन ई हाल हेतै भाय जे 10 दिनमे हमसब बदलैत रहै छी अपनाके रङ्ग, तऽ तखन जे से दोसर जे बेदरङ्ग करैए तऽ ओ तऽ करबे करत। बेदरङ्ग भऽ रहल छी हमसब। तहन तऽ घोषणा करी जे हमरा सबक कोनो भविष्य नहि। नहि नहि, चेष्टा तऽ रहबे करत, घोषणा किया करब? जाबत जाबत तक हमसब छी, एको गोटे छी, एको गोटे छी एहि बातके सोचैवला विचारैवला, ताबत तक ताबत तक किया घोषणा करब? ओ घोषणा करब, ओ तऽ कऽ चुकल अछि, ओ तऽ घोषणा कऽ देने अछि। अहाँके विद्यापति पुरस्कार राजभाषा जे से 15,000के दै छै, आ दोसरके नाम किया लेब, हँ, ओकर पुरस्कार जे से 25 लाखके छै। तऽ स्थिति तऽ ई अछि, तैयो तैयो जे से हँ हँ करैत रहै छी हमसभ, ओ पुरस्कार ग्रहण करै छी। तऽ से बात से बात से बात अछि। बिहार सरकार विद्यापतिक नाम पर जे पुरस्कार दैत अछि से 10,000, आ आन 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 आनक नाम पर, एम्हुरका लोकक नाम पर जे पुरस्कार दैत अछि ओकर राशि छै 50,000, 5 2.5 लाख। तऽ ओ ओ ओ ओ ओ जे से लऽ रहल छी आ लिख रहल छी बिहार सरकार द्वारा विद्यापति पुरस्कारसँ सम्मानित, गौरव अपनाके गौरव बुझै छी, तऽ अपन गौरव बुझै छी तऽ गौरव भऽ गेल। तऽ तखन ओ ओ गौरव बुझै छी तैँ रौरवमे फसल मने जा रहलहुँ हेँ। ओ गौरवके कारणे रौरवमे से जे सब गोटे जे से जा रहलहुँ हेँ। आब जे से स्थिति ई अछि, स्थिति ई अछि जे मानि लिअ जे से जे जे सरकार ई सब कऽ रहल अइ ओकर जे से केओ अबै छथि तऽ हमरा लोकनि जे से संस्थाके जे संस्था सब हुनका मिथिला गौरव, मिथिला रत्न, मिथिला विभूति ओहि सबसँ जे से सम्मानित करै छियै। पाग पर पाग, पाग पर पाग पर पाग, एकदम। तऽ जखन ई स्थिति अछि भाय, तखन जे एको गोटे हमहूँ अहाँ अहाँके ठाढ़ भऽ गेलहुँ तऽ विरोध तऽ भेलै, एकटा आङुर तऽ उठलै, ओ ओ ओ ओ आङुर बढ़तै से से हमर कथन अछि। जाबत बच्चा सबके आरम्भसँ शिक्षा नहि ओहि भाषामे देल जेतै ताबत तक ने भाषामे एकरूपता जे कहै छी से सम्भव हेतै, ने भाषाके प्रति नेनामे जैसे गौरव जे हेबाक चाही अपन मातृभाषाके प्रति से हेतै। ओकर एकमात्र जे से जखन जे अहाँ जेना जेना अहाँके सीखब, इसकुल जायब पढ़ब, से ओ मैथिलीमे पढ़ब तखन ने मैथिली एना लिखब तखने ने ओ सिखतै। जखन जहिना वर्णमाला सीखै छै तहिना ओकरा 7 गोटा प्रश्न लै छथिन बाबा, 7 गोटा प्रश्न लै छथि एखन। तऽ सबसँ पहिने हम नंबर लिख के राखि लेने छी। नहि हैया, कामेश्वर चौधरी जी पहिने पूछऽ चाहै छथिन बहुत देरसँ। प्रश्न तऽ बहुत उठि रहल अछि, लेकिन बड़ा सौभाग्यके बात जे महाकालके नगरीमे दीपा जी द्वारा अपने भीम बाबूके दर्शन आओर सब गोटे विद्वान लोकनिके दर्शन भेटल। आ हमहूँ सब मिथिलाञ्चलेसँ निकलि कऽ आओर बाहर बाहर रहलहुँ, प्रवासी रूपमे रहलहुँ। एखन तक बुझाइए जे हमरो सबके भाषा बदलि रहल है धीरे धीरे। जेना मैथिलीके अंगिका बज्जिकाके रूपमे हमसभ जे विभिन्न संस्थासँ लोकसँ जुड़ै छियै ने, कहै छी मैथिली भाषा अहाँके मैथिली छी, तऽ ओ कहै छथि नहि हमर तऽ अंगिका छी, हमर बज्जिका छी। तऽ ई तऽ विभिन्नता भेलै। अपने एकटा बड्ड पैघ चीज कहलियै, भाषाके चेतना आ जड़िसँ जुड़ैके जे छै चीज कहलियै, जड़िसँ जुड़ैके जाबत तक ओ चीज नहि एलै नहि ताबत तक तऽ सम्भव नहि छै। ताहिमे एकटा हमर जे प्रश्न अछि भूमंडलीकरणके ऊपरमे, हमर बच्चा सब बाहर रहै छथि, बाहर रहै छथि, हमर नाति पूछै छथि, हम बुझेलियै मैथिलीमे पूछै छी, कहै छै हम जनै छी, तऽ ओ स्पेनिश पढ़ै छै, फ्रेंच पढ़ै छै, हँ आ छै अहाँके कोइलखके, तऽ कहलक हँ बुझै छी, लेकिन ओकरा आगाँ नहि कहलक, हमरा नहि बुझल, मतलब I don't know. तऽ ओ अंग्रेजियो नहि पढ़ै छै। अच्छा, दोसर जे हमर दोसर बालक जेना ज्यूरिखमे रहै छथि, हमर जे ग्रैंड डॉटर छै, ओकरासँ जे हम गप करै छी सैटरडेके, ओ जर्मनमे बजै छै, ओ हमरा जर्मन नहि बुझल अछि, तऽ भऽ सकै नचिकेता जीके बुझल हेतनि। चॉम्स्कीके एकटा रशियन बड़ा भाषाविद छथि जे पिछला महीना 95th year हेतनि हुनकर, रशियामे रहै छथि अमेरिकामे, चॉम्स्कीके हुनकर कहब छनि, हुनका बड़ा थ्योरी बनेने छथिन ओ भाषाके ऊपरमे, जे 7 साल तक बच्चा जे सुनतै, जे चीज करतै, ओहिमे ओकर परिपक्वता भऽ जेतै आ ओ ऑटोमेटिकली ओकर भाषा भऽ जेतै। अच्छा, बच्चाके अगर ओ जर्मन छै, इटालियन छै, फ्रेंच छै, सब बुझै छै, सबटा छै, तऽ ओना तऽ जेना अंका बैंक अंका बज्जिका बनलैए, जेना यूरोप रहितै तऽ इहो एकटा देश बनल रहितै, जे लैटिने बनलैए फ्रेंच, वएह बनलै जर्मन, वएह बनलै इटालियन। तऽ हमरा जो जे खास कऽ मिथिलाञ्चलके साहित्यकारके आओर रचनाकारके या भाषाविद सबके एकटा प्रश्न छै जे आइ भूमण्डलीकरणमे धियापुता सब बहुत आगाँ बढ़ि रहल है, बहुत आगाँ जा रहल है, आ कटि गेलैए पूरा एक तरहे कटि रहल है भाषासँ। तऽ एहिके नेक्स्ट जेनरेशनके बच्चा सब ओ नहि मैथिली बुझतै नहि नहि की बुझतै, तऽ ओकरा जड़िसँ कोना जुड़ाव करू? ओकरा हम कहलियै हमरा यूट्यूबपर पठेबो, हम बना रहल छी यूट्यूब बच्चाके लेल, खास कऽ यूट्यूबपर बच्चाके लेल एहन चीज जे ओकरा बुझाइ, जाहिसँ ओकरा कनेक्ट कयल जाय ओहिठाम आ ओ सीखै, ओ बुझै। किएक तऽ ओ तऽ जर्मन सीख रहल छै, फ्रेंच सीख रहल छै, स्पेनिश सीख रहल छै, ओकरा ओही वातावरणमे ओकर छै, तऽ कोना ओकरा तरह पर ई बनायल जाय जे कि खास कऽ सहयोग तऽ पड़तै मिथिलाञ्चलेसँ लोक सबके करऽ पड़तै। हँ, ई बात तऽ छै कने कठिन। खंडित भेल छै ओ परिवार, परिवार जर्मन सीख रहल छै, रशियन सीख रहल छै। हम आदरणीय चौधरी जी के एकटा बात पर जे क्रॉस करऽ चाहब, बेर बेर मिथिलांचल शब्दक उपयोग कर रहल छै, जहन हुनका बुझल छै मिथिला माने 4 जिला, की अहाँ मानि रहल छी मिथिला के मतलब जे 4 जिला जे बेर बेर अहाँ मिथिलांचल के उपयोग? नहि, मिथिलांचल के हम नॉर्मल रूप में कहलहुँ। मिथिलांचल के हम 17 डिस्ट्रिक्ट, हम 17 डिस्ट्रिक्ट के मानै छी मिथिलांचल। मिथिलांचल पर बेर चर्चा ई विषय नहि छै चर्चा। हम कहलहुँ वएह मिथिले के जे बाँटऽ के लेल मिथिलांचल ओकरा ओहिमे ओहिमे अपने ओकरा ओकरा लेल हमरा सबके की करऽ चाही, की करऽ चाही? ओकरा सिखायब कने कठिन केना कठिन छै? एहि दुआरे कठिन छै जे ओकरा तऽ कतहु जे से ओ सिखल मैथिली ओकरा कानमे नहि पड़लैए, कानमे नहि पड़लैए, तऽ ओकरा तऽ कानमे पड़क चाही सबसँ पहिने। से केना पड़तै? ओकरा तऽ दैनिक व्यवहारमे ओ पढ़ि नहि सकै छै, हम नहि पिता द्वारा पढ़ि सकै छै, नहि माय द्वारा पढ़ि सकै छै। माय द्वारा नहि पढ़ि सकै छै, माइयोके नहि बुझल छै, खाली एकेटा पिता टाके बुझल छै, सेहो आब बिसरल जाइत हेतै पितोके। आ ओकर पिताके जखन बिसरल जाइत हेतै तऽ ओ अपन बच्चाके जे ओकरा मोन पाड़ऽ पड़तै, ओकरा जे से ओ नहि बिसरै से चाहऽ पड़तै, तखन तऽ ओकरा दोबारा तेबारा मेहनत करऽ पड़तै। ओ मेहनत ई जतबे ओकरा मोन छै ततबे ओकर कानमे पहिने देबऽ पड़तै, सुनबऽ पड़तै, मतलब जे से ओकरा बुझबऽ पड़तै, आ तकर बाद बच्चावला पोथी देखा कऽ से ओकरा कहबै जे जकरा जेनाकि अभ्यास करबै छै तेना करतै तखने छै, दोसर कोनो उपाय नहि छै। ओकरा कोनो उपाय नहि छै ओहिपर जे अहाँ खास कऽ कऽ जे से कोनो भाषाके सिखेबाके लेल जतेक प्रयास करऽ पड़ै छै ततेक करऽ पड़तै। आ तेँ कि ओ बच्चा छै तेँ केवल खाली लिखितसँ नहि काज चलतै, ओकर कानोमे जे से ओ भाषा जाय, से जे जकरा माध्यमे जाय से खाली पितेटाके माध्यमे जा सकै छै, तेँ पिताके जे से विशेष सावधान रहऽ पड़तै। हमरा सएह हँ भाइ। गौरव, गौरव बोध केनाइ, गौरव बोध अबै छै आस्तिसँ, प्रॉपर्टीसँ। तऽ मिथिला मैथिलीके की प्रॉपर्टी छै? ओकर लिटरेचर, ओकर लिटरेचर यदि माय बाप के ओकर लिटरेचर पर गौरव बोध रहलै, जेना तखने ने हेतै। हँ, ताराशंकर या शरद चंद्र, शंको घोष, आवश्यक। हँ, तऽ ओकर माय बाप ओ पढ़ै छै, नेचुरली ओकरा पढ़ै छै, तऽ ओकरा गौरव बोध होइ छै। ओकरा होइ छै हमर संतान जे पढ़ै, एकरा पढ़ै, ओकरा ओकरा प्रेरित करै छै, घरमे भाषा बजै छै, किताब रखै छै, नेचुरली ओ पढ़तै अपना। ई सब भाइ एहि दुआरे हमरा जनैत भऽ रहल छै जे ओ जे माय बाप पढ़ै छै से ओ ओही भाषामे पढ़ैत एलैए, ओकरा ओकर ओही भाषाके जे से ओ बुझलकैए। तैँ तैँ बंगाली छै तऽ ओ जे छै बंगलेसँ ओकर जे से पढ़ैत एलैए, तैँ ओ पढ़ै छै। जँ ओकर ओकर धियापुता जे से अंग्रेजीमे जे आब अंग्रेजी माध्यमसँ जे पढ़तै, तहन ओ जे से अहाँके ओ ओ ओतेक नहि बुझतै। बंगो भद्र महिला छथि, हुनका बुझल छनि बहुत रास बात, बहुत पैघ विद्वान छथि। ओ अहाँके कहती जे आदमी अंग्रेजीएमे सब काम करै छै, ओकरो घरमे बंगला जे छै से ओहिना ओहिना काज होइ छै, होइ छै। कि नहि? अगर हम गलत छी तऽ हम अपन बात नहि, एकदम हेतै। किएक हेतै? तऽ ओकरा ओकर ओकर जे से अपन जे पारिवारिक भाषा छै से बंगले हेतै, ओ बंगले हेतै। ओकर जे मनोरंजन के भाषा सेहो बंगला, सेहो बंगले हेतै। अहाँके मनोरंजनो भाषा अहाँके कोनो टीवी मे कएटा मैथिली? एकटा आग्रह करबै जे हमरा सबके प्रश्न पूछै लए 7 गोटा एखन छथिन आ हमरा सबके 4टा और कार्यक्रम छै आ समय सीमा छै। हँ, तऽ खाली जे प्रश्न पूछिए ने से एक लाइन में प्रश्न टा पूछिए लेकिन ठीक छै। के एम्हर के एहिठाम तऽ गप सप नहि, गप्पे सप्पे भऽ रहल छै बाबा, लेकिन बहुत गोटा हाथ उठौने छथिन तऽ गप सप। अच्छा, पहिने एकटा के हम प्रतिभागी के लऽ लै छियनि क्वेश्चन। मनीषा रामपुर संकोच से आयल छै। हमर भतीजी थिकी। प्रणाम काकाजी। काकाजी, जेना शुरूमे 10 11 सालके हमसब छलियै यऽ, जेना एखन अहाँ कहलियै जे आरम्भेसँ मैथिलीके शिक्षा देबाक चाही, तखनेसँ हम सुनैत रहै छलियै जे कोन विषयसँ छी तऽ पता मैथिलीए तऽ छथिन, मैथिलियो बजैत रहै छलहुँ हमसब। मानि लिअ कोइ बाहरसँ अबै छलखिन तऽ हिन्दी ठीकसँ नहि अबै छलै बाजल, तऽ सब ओकरा दोसर दृष्टिसँ देखै छलखिन। तऽ दिमागमे ई बच्चेसँ सेट भऽ गेल जे नहि, मैथिली अपन ठीक छै, मतलब मैथिली प्रति किछु नहि। तऽ नाइन्थो टेंथमे जे 50 नम्बरके राखल जाइ छलै तऽ हमसब नहि रखलियै, नहि मैथिलीए तऽ छियै। दिमागमे मतलब मैथिलीके बहुत अवहेलना सुनै छलियै। बियाहके बाद एलहुँ तखनो सबके मुँहसँ जे मैथिली, मैथिलीएमे तऽ ऑनर्स छै, मतलब मैथिलीके बहुत ई। लेकिन आब ई जहियासँ आब 6 7 सालसँ देख रहल छियै, आब सोशल मीडियाके प्रभाव या जे किछु, मैथिलीके प्रति एते प्रेम केना सबके उत्पन्न भेलै से हमरा आश्चर्य लागि रहल अइ। अहाँ जे सब सब जे से बुझै छै जे लोक कोना करतै, तखन तखन लोक नहि भेटत। सब जे बुझाय जे हम कोना करबै, तखने अहाँके लोक आओत। तैँ अहाँके लोक पर नहि ध्यान देबाक चाही, अपना पर ध्यान देबाक चाही। आ अहाँके सुनिकऽ 50 गोटेमे 2 गोटे अवश्ये, अहाँ जे लगातार जे से अपन भाषाके प्रयोग करबै तऽ 2 गोटेके हृदयमे भावना गौरव बोध हेतै, ओ अहाँके जे से संग देत आ वएह 2 गोटे फेर 50 गोटेके लऽ लेतै। बैस बैस बैस। मुश्किल छै जे 1 मिनटमे प्रश्न पूछैके छै। तऽ जँ समयके सीमा न हो तखन हम एकटा बात कही। 1981मे हम 1 महीना लेल बांग्लादेश गेल छलहुँ आ 1 महीनामे हम 5 6टा अलग अलग शहरमे जे कल्चरल कैपिटल अपन मानल जा सकै छै, अपन अपन कुमिल्ला छै, सिलेट छै, चट्टग्राम छै, ढाका छै, सबमे गेल छलहुँ तऽ बड़का सर्वे करै छलहुँ। जहन सिलेट पहुँचलहुँ एन 81मे, तखन सब केओ कहलक जे एतय दिलवार एकटा कवि छथि जिनका राष्ट्रीय हाईएस्ट प्राइज बांग्ला एकेडमी पुरस्कार कविताके लेल भेटल छनि, तऽ ओ अहाँसँ भेँट करऽ चाहै छथि। दिलवार हमरासँ भेँट करऽ चाहै छथि, से किया? तऽ अहाँ कविता लिखै छी बंगलामे, अहाँ मैथिलियोमे कविता लिखै छी, तऽ ओ जानलखिन तऽ ओ अहाँसँ भेँट करऽ चाहै छथि। सिलेट शहरसँ बहुत दूर बाहरमे बड़कीटा जगहमे ओ रहैत छलाह। तऽ हम गेलहुँ, द्विप्रहरी भोजन छलै। भोजनके बादमे ओ कहलखिन सविनय हमरा कहलखिन जे एक बेर अहाँ हमर अङ्गनामे भीतर जाके हमर पत्नीसँ बात करू। दिलवारके बादमे 21 पदक सेहो भेटल छलै, मने highest award of the whole country, not just for literature. 2013 में हुनकर निधन भऽ गेलनि। 1937 में जन्म छलनि आ हमरा तखन ओ अपन नवका किताब जे निकलल छलै रक्ते अमार अनादि औषधि, तकर उपहार हमरा देने छथि। ई कथा जे हम कहि रहल छी, हम बाई चांस हमर घरोमे नहि हम सुनेने छी ई कथा, नवका बात भेलै, मातृभाषाके सन्दर्भमे कहै छी। तो हमरा भीतर लऽ गेलखिन, लऽ जाके अपन पत्नी अनीशा खातून से मिललखिन। ओ हमरा देख के कानऽ लगली। She was a Maithili speaker from Madhubani, Muslim Maithili speaker from Madhubani. हुनका हुनका 1951 के बाद में डिवीजन भऽ गेलै जखन 47 में, तो पहिल बेर मैथिली में केओ बाजऽ वाला व्यक्ति भेटलै जे हुनका से मातृभाषा में बात कऽ रहल है। ई छियै मातृभाषा। आब किछु कहैके जी। अभाव भऽ गेलै आब ओकरे अभाव, तैं ई हालत छै, एकरे अभाव छै, एहि संवेदनाके अभाव छै, तैं तैं ई हालत। ओ पलैत रहै छै कतौ ने कतौ भीतर, ओ पलैत रहै छै। हम गुरुवर से जानऽ चाहब भीम बाबू से, मातृभाषाके संकट सौंसे संसारमे छै। आ ई व्यावसायिक व्यवसायीकरणके कारण या व्यवसायके लेल एक ठामसँ दोसर ठाम जे जा रहल छथि, तैँ ई अहाँके संकट बेसी आबि रहलैए स्थानान्तरणसँ, परिणीसँ, पलायनसँ। आ मिथिलामे रोजगार लेल अहाँके सबसँ बेसी पलायन भऽ रहल यऽ, तऽ वएह श्रमिक वर्गके लोक जे चेन्नईमे जाइ छथि, दिल्लीमे जाइ छथि, तऽ जाहि मालिक एहिठाम काज करै छथि ताहिठाम ओहि भाषामे बाजक लेल हुनका बाध्य होइ छथि ओ। तऽ की ई नहि बुझा रहल यऽ जे मिथिलाके जँ विकास कयल जाय, रोजगारके सम्भावना यदि जोड़ल जाय, कलकत्ता सन हमरा महानगर भेटय, अथवा ई कहि सकै छी जे हमर शिक्षा यऽ तदनुकूल जे हमरा मिथिलामे काज भेटय, तऽ हमर मातृभाषाके बचाओल नहि जा सकैए? एकदम बचाओल जा सकैए, एहिमे कोनो दू मत नहि अछि, एकदम कयल जा सकैए। प्रश्न तऽ ई अछि जे ई जे स्थिति अछि से अहाँ जे स्थिति कहै छियै से कोना हैत, एतेक कोना हैत? से तखनहि हैत जखन हमर अपन अस्तित्वके लेल, अपन भाषाके लेल गौरव हैत। तखन ई बिना युद्ध केलासँ नहि हैत सरकारसँ। तखने अहाँके ओ क्षेत्रो आओत, ओ जे से उद्योगो आओत, ओ फैक्ट्रियो आओत, आ तखन उम्हरसँ लोको आओत जे मैथिली सीखब ओकरा बाध्यता रहतै, जेना एखुनका लोकके बंगला सीखब बा पंजाबी सीखब बा हरियाणवी सीखब बाध्यता भऽ गेलैए। ओहू लए कऽ जे से करय पड़त अपनामे मातृभाषाके अपन गौरव बोध करऽ पड़त हमरा तऽ सएह। एकर की कारण? ई तऽ अपने कहले जे शुद्ध राजनीति छै, एकरा हमहूँ मानै छी। राजनीतिएके ई रूप अछि जे मैथिली जे शीर्ष छै मिथिलाके भाषा, ओकर जे से हाथ बाँहि घुट्ठीसँ नीचाँ जाँघ पेट ई सब काटि कऽ सुरजापुरी फल्लाँ चिल्लाँ से सब जे से कऽ कऽ कयल जा रहल छै, 2-4 जिलामे सीमित कऽ देल गेल छै। तऽ एहि लेल हमरा सबके रहए जे हमर शीर्ष केना बाँचय। आ एखन ओही सुनैत सुनैत हमरा ध्यानमे आयल जे जखन कि देवतो सब पर संकट भेलनि तऽ एकटा जे से ओ सब नारी शक्तिके सृजन कयल गेलै, आ ओ हमरा बुझाइ छै जे सखी बहिनपा वाची समूह ई सब एहि दिशामे किछु कऽ सकै छै। हिनका सबके जे से एहि अहू दिशा पर मे जे से करबाक एहि दिशामे केलनि हेँ तेँ ने हमरा लोकनि एतऽ एलहुँ हेँ। एहि दिशा केलनि हेँ तेँ ई सब हमसब विमर्श कऽ रहल छी। आ सरकार ई से सब जे जे लड़ऽ ई सब जे पड़त, कऽ रहल है इएह सब ने एहि सबसँ ने आगू बढ़तै। सरकार से जे लड़ऽ पड़त, ठठऽ पड़त, ओहूमे हिनके सबके आगाँ आबऽ पड़तै। एकदम। तऽ से तऽ हेबे करतै। हँ, एकदम हुनके एकदम सबके आगाँ आबऽ आ से करे सखियो बहिनपा कतेक जे से हँ। मैथिलीके लेल जे से कऽ रहली है, इहो इहो कऽ रहली है, तऽ ई सब तऽ जे से तैं माय आ पिताके भाषा तैं जे छै- तैं हम जे कहलहुँ हेँ से हमरा सबके दायित्व नहि, मातृभाषा जखने कहै छियै तखने माये सबके जे से आगू बढ़ऽ पड़तै, तखने ओकर भाषा बचतै। हमरा सबके पितृभाषा थोड़े छी जे हमसब आगू बढ़ब, मातृभाषा छी माय सब बढ़ब। नहीं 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 नहीं, नहि, नहि, मुक्त नहि भेल। आगू आबऽ पड़तै। दुर्गा दुर्गाके रूप धारण, जेना दुर्गाके रूप चौधरी देल गेलनि। जेना चौधरी सर कहलखिन जे एकदम, हुनका एकदम। प्रति अथी छै। हमर हमर पूरा नहि भेलै। अच्छा अच्छा अच्छा। ठीक बात। नहि, बीचमे बाजबै तऽ हमर क्रम भंग भऽ नहि नहि, अहाँ कहू। नहीं नहीं कहिए। जेनाकि देवता सब एकटा नारी शक्तिके दुर्गा रूप देलखिन आ सब गोटे अपन अपन अस्त्र शस्त्र देलखिन, हुनका पाछाँ रहलखिन। बड़ी नहि भेल छियै अहाँ सब, अस्त्र शस्त्र दियौ ने, हिनका पाछाँ हँ, हँ, रहियौ, एकदम, से एकदम। हमर कहबाक अछि। एकदम एकदम दोसर एकदम एकदम। दोसर जे कतौ जे विदेशमे रहैवला जे छै, ओकर माय बाप विदेशमे जे बच्चा सब पढ़ै छै, जन्म लै छै, ओ जतऽ रहै छै ओहि देशके भाषा बजै छै, लेकिन ओकर माय बाप जे होइ छै से खुशीमे आओर तामसमे अपने मातृभाषामे ओकरा जे से कहै छै, आ बच्चा सब बुझै छै जे खुशीमे ओकरा की प्रशंसा केलकै आ तामसमे की कहलकै, ओकर ध्वनि सब बुझि जाइ छै। आ जे ओकर फेर आओर ओकरा बच्चाके कहैवला छथिन ओकरासँ पूछै छै ई ई जे हम एकर कथा हमरा लिखने छी मैथिली एहि देश कालमे, एहि परमे जँ केओ पढ़ने हेबै अथवा पढ़ैके इच्छा तऽ से देखबै। आ दोसर एखन हमरा हालेमे अनुभव भेल, ओकरो हम लिखलहुँ, जयतु मैथिली कऽ कऽ घर बाहरमे प्रकाशित भेल। हम कतहु होटलमे खाइ रही, हम दुनू हस्बैंड वाइफ मैथिलीमे गप करै रही। वेटर जे रहै, वेटर हमरा आबिकऽ पुछलक जे आप लोग मैथिली में बात कर रहे हैं? हम कहलिए हाँ। हम कहलिए तुम कैसे समझे बाबू कि मेरी माँ झंझारपुर की है, वो मैथिली बोलती है। ई भेलै नाय पुरैनसँ जुड़ल मातृभाषा और पिताके डोरी लोटासँ। मारवाड़ीमे कहै छै जे एकटा मारवाड़ी डोरी लोटा जऽ कऽ कतहु जे से अपन स्थापित कऽ सकैए, से जे से छै। एहि तरहके सोच मानसिकताके जे से राखब आ पनपब, ओकरा विकसित करब, ई बुझैत हमरा जे से जरूरी। एकदम एकदम एकदम, अहाँके बात एकदम सोलहो आना जे से सही है। थोड़े थोड़े से फेर बाजऽ चाहब। बाजू। मातृशक्ति वाला बात कहलखिन हँ, देवी दुर्गा वाला, तो यदि ओहिमे देवता सबक अथी के योगदान के बात करी तो शक्ति बना देलाके बाद देवता देवता तऽ खाली दर्शक छथि। हँ, शक्ति बना सबटा देलाके दुर्गा बाद केलक, सबटा सब दुर्गा देवता केलक। दर्शक छथि, तऽ लिअ शक्ति बनेलहुँ, हमसब दर्शक बनेलहुँ। हँ, नंबर वन। नंबर टू, दोसर बात, दोसर बात जहन अहाँके झंझारपुर एहन एहन उदाहरण जे छै से प्रायः सब भेटै। हमरो कलकत्ता, हँ, हमरो कलकत्ता शहरमे जहन नाटक ला चंदा ला मोबाइल फिरी आ हताश भऽ एखन विदेश के बात मेट्रो कहलनि। सिनेमा के पाछू होटल मे जाकऽ सस्ता वाला खाय ला बैसी तऽ हमरो सबके भेटल एहन जे गोवा से आयल एकटा मैथिल कोनो चार्टर्ड अकाउंटेंट रहै, ओ सुनलनि गपशप करे तऽ आबि कऽ हमर सब सब सबटा पीर देलखिन। एहि सबसँ किछु नहि होइवला छै। दोसर बात ई छै कि जहन अहाँ सब बात करब तहाँ तऽ ओकरा हिंदी मे गप केलियै। नहि, हिन्दीमे हम अपने ओकरा हमरा उदाहरण देलहुँ एखन, क्या कहै छियै आओर आओर कोनो हमरा अथी नहि ओ अछि। ओ मैथिली ओ बुझलक, ओ अंग्रेजीमे हमरा पुछलक, ओ हमरा हिन्दीमे नहि पुछलक, ओ हमरा अंग्रेजीमे पुछलक। ओकरा ओ ओ ओ जब काज करै छलै ताहिठाम तऽ ओकर भाषा अंग्रेजी छलै, ओ हिन्दियोमे नहि, ओ अंग्रेजीमे पुछलक आ हम जे ओकरा मैथिलीमे कहितियै से हम मैथिलीमे कहलियै, तखन ओ हिन्दीमे हमरा जवाब देलक जे मेरी माँ झंझारपुर की है, मैथिली बोलती है, आ ओकर पिता क्रिश्चियन छथिन, तें ओकर नाम छै आदित्य डैनियल झा। बाबा प्रणाम। मैथिली पर बहुत सारा आ एकटा चर्चा हम आओर कहऽ चाहै छी, बहुत गोटे साहित्यकार छथिन जे मैथिली हिन्दीमे लिखै छथिन आ मैथिलीमे, लेकिन साहित्य अकादमी पुरस्कार हुनका कोन भाषामे देलकनि नाम नहि हम कहब, मैथिलीमे। आ कए गोटे एहन छै जे कहै छै जे हम हिन्दी मैथिलीमे लिखै छी आ साहित्य अकादमी हुनका पुरस्कृत करै छनि मैथिलीमे, हिन्दीवला हुनका कतहु नहि पूछै छनि। अपन मातृभाषाके प्रति बोध जैसे हमरा सबके ऊपरेसँ जैसे ओहि तरहके फीलिंग नहि आबि रहल है। हँ, से बात छै। बाबा प्रणाम। हम मधुबनी डिस्ट्रिक्ट, हमर घर चढ़ेल गाँव, विनोद झा हमर नाम है और हम मध्य प्रदेश में नीमच में एतऽ 37 साल नौकरी केलहुँ अल्ट्राटेक। तकरा बाद हम उज्जैनमे आबि कऽ बाबाके नगरीमे तऽ रहि रहल छी घर बना कऽ। मिथिला मैथिलके विषय पर बहुत चर्चा भेल ने, सबसँ पहिले एहिमे अपने घरेसँ जे हम जेना छी चाहे जे व्यक्ति छै अपना बच्चाके जे हिन्दी तऽ ओकर अपने आप आबि जेतै, इसकुल जाइ छै तऽ अपने आप ओकरा हिन्दी अतै, एहन नहि छै जे ओकरा हिन्दी नहि अतै। लेकिन ओ की होइ छै, घरोमे हम अहाँ हिन्दी बजै छियै, बच्चा मैथिली बजनाइ सीख बिसरि जाइ छै। यदि हम अहाँ कोशिश करबै अपन रिलेटिवके, बच्चाके, भायके, बन्धुके, दूर दराज तक जकर माय बाप मैथिली बजै छै, यदि ओ ओहिठाम अपना बच्चासँ हिन्दीमे बात करै छै तऽ ओकरा ओतऽ टोकियौ, नहि अहाँ मैथिलीमे बात करियौ, है ना। हम अपने घरेके एकटा घटना बता रहल छी। हमर दुनू बच्चा हिन्दिए बजै छलै, मैथिली नहि बजै छलै। 3-4 साल तक देखलियै जे मैथिली नहि बाजि रहल छै। तऽ एक दू बेर हम गाम गेलहुँ तऽ हम अपना बच्चाके मिसेजके छोड़ि देलियनि 3 महीना गामपर, जब हम 4-5 सालके रहथिन, तऽ हमर बच्ची रहथिन 5 सालके, तऽ ओ मैथिली सीख गेलखिन गामपर। 3 महीना गामपर रहलखिन, मैथिली सीख गेलखिन। जहन ओ इसकुल गेलियै छोड़ऽ लेल बच्चाके हम, तऽ हिन्दिए बिसरि गेलियै। तऽ हमरा टीचर बजेलक जे ये क्या भाषा बोलती है, अब मैं तो समझ ही नहीं पाता हूँ। तो हम कहलिए मैडम ये हिंदी बोलती, मैथिली बोलती, हमारी भाषा मैथिली है, वहाँ पर ये थी तो मैथिली सीख गई है और हिंदी तो बोल लेगी, ये 2-4 दिन में कवर कर लेगी। ओहि हिसाबसँ प्रयास करऽ पड़त जे अपना घरमे जे हमर बच्चा छै, चाहे दूरो जे फॉरेनोमे रहै छै, हुनको माय बापके अपना बच्चासँ मैथिलीएमे बात करऽ पड़तनि, तहने मैथिलीके विस्तार हैत और मैथिली भाषा बरकरार रहत। आब स्थित तऽ ई अछि जे सब तऽ अपन बच्चाके आब हिन्दियो नहि, सबटा तऽ पब्लिके स्कूलमे दै छै। 2-2 हजार 3-3 हजार की, हमरा तऽ ओतेक अनुभव नहि अइ, मासिक खर्च कऽ कऽ जैसे खाली पब्लिक स्कूलमे दै छै। आ ओकर जैसे मायके जैसे हिन्दियो नहि बाजऽ अबै छै, तैयो अंग्रेजिएमे जैसे जे सिखने अछि तहीसँ जे बच्चा हिन्दीमे सीख लिअ, अंग्रेजीमे जे से ओकर अथी रहै। मैथिली तऽ जे जखन ई स्थिति छै तऽ ओकर जे हमर अच्छा अहाँ जे कहलहुँ अछि तऽ से हमहूँ 2 मिनट लै छी, अपन उदाहरण दै छी। दरभंगामे छै पब्लिक स्कूल बहुत नामी छै, कएटा पब्लिक स्कूल छै, DPS छै, दरभंगा पब्लिक स्कूल छै, LK मिश्र हमरा सबके प्रिंसिपल साहब छलाह हेँ, हुनके खोलल छनि आ बहुत बहुत नामी ओ छै स्कूल। बच्चा सब जे से जाइ छै तऽ ओहिठाम जे एकटा शिक्षिका छथि से मैथिलीमे जैसे कविता संग्रह लिखलनि, ओकर विमोचन जैसे ओ अपने स्कूलेमे करौलनि, हमरो कहलनि तऽ हम गेलहुँ। तऽ बहुत लोकसब छलाह हेँ, आओरो लोक विमोचन छलनि हुनकर मैथिलीके कविता संग्रहके। तऽ ओ जे से शिक्षिका से प्रिंसिपल जे छलाह ओ मैथिले छलाह, ओ जे ऑफिसमे गेलहुँ तऽ लऽ गेलाह, बड़ा आदर तादर जे छियै से गप केलनि मैथिलीमे। हम गप हमरा तऽ मैथिलिए तऽ आबिते अछि, सेहो अबैया कि नहि से नहि बुझै छियै, तऽ ओ जे से अपन मैथिलीएमे कहलनि। ओहिठाम जखन कार्यक्रम शुरू भेलै तऽ ओहिठामक ओ शिक्षिका प्रिंसिपलसँ ई निवेदन केलखिन जे ई मैथिलीके कार्यक्रम थिक औपचारिक रूपसँ, तैँ एहिठाम हमरा मैथिलीमे बाजऽके लेल अनुमति देल जाय। ई हुनका जे से शिक्षकके आ प्रिंसिपल जे से मुड़ी डोला देलखिन जे ठीक छै, तखन जे से ओ मैथिलीमे भाषण कयलनि। तऽ हुनका मैथिलीके कार्यक्रम, मैथिलीके पोथी विमोचन, मैथिलीके स्कूल, दरभंगाके स्कूल, ताहि लए मैथिलीमे बाजब सार्वजनिक सभामे ओहि स्कूलमे, ताहि लए ओकर जे हेडसँ से परमिशन जे से लेल गेल। ओकर बाद जखन हमरा हमरा अवसर आयल तऽ हम ई बात कहलियै, हम तऽ ई कहलियै जे हमरा जे एहिठाम मिथिला क्षेत्र छी, मैथिलीके कार्यक्रम छी आ मिथिलाके मैथिलके जे से ई विद्यालय छी, एहिठाम जँ हमरा जे से मैथिलीमे बजबाके लेल जे अनुमति लेल जाय तऽ एहिसँ जे से बेसी जे से अथी। हँ, जँ हमरा अंग्रेजीमे हिन्दीमे जे से बजबाक रहितै तखन हम अनुमति लऽ सकै छलहुँ हेँ जे हम जे से हिन्दीमे बजबाक हमरा अनुमति देल जाय अंग्रेजीमे। आब मिथिलाके स्कूल, मैथिलीके कार्यक्रम आ मैथिलीमे बजबाक लेल से अनुमति, ई तऽ हमरा जे से बहुत जे से क्षेत्रके लेल, हमरा सभक जे से समाजके लेल ई एहि विषयके जे से बदलक चाही। अनुमति मैथिलीमे बजबाके लेल अनुमति लेबाक से बादमे पता लागल जे एहि कैंपसमे केओ मैथिलीमे हिन्दीमे नहि बाजि सकैए। ओहि ओहि कैंपसमे जे विद्यार्थी रहल चाहे आ एकदम के जी सँ शुरू होइ छै पढ़ाइ। तऽ ई ई जतऽ ई स्थिति छै ततऽ अहाँके ततऽ अहाँ मैथिलीमे जे से एतबो भऽ रहल है से तऽ हमरा आश्चर्य भऽ रहल जे एक दू गोटे जे से छी जे मैथिली मैथिली कऽ रहल छी, जे से मैथिलीके स्थिति तऽ ई अछि जे बाजक नहि चाही आ जे जकर जे जकर भविष्य ई अछि। बाबा प्रणाम करै छी। एहि पर आबि जइयौ, ओहि माइक नहि चलि रहल छै, एतऽ आबि जइयौ। बेनीपट्टी लग मनपौर गाम जी। पिछला 35-40 वर्षसँ हम एतऽ उज्जैनमे रहि रहल छी, लेकिन अपना भाषाके नहि छोड़लहुँ हेँ, मातृभाषाके। जी जी। लेकिन हमर जो दुनू बच्चो छथिन या परिवारमे केओ हिन्दीके प्रयोग नहि करै छी घरमे। आओर मानि लिअ हमहूँ गेलहुँ गाम, अखने एलहुँ हेँ गामसँ, तऽ पटनेसँ जे छै से अपने भाषामे बात करऽ लगै छी, चाहे ओ बुझए नहि बुझए। लेकिन अखन जेना गाम जाइ छी ने, तऽ गाम जाइ छी तऽ ओतऽके लोक जे सब कहियो बाहर नहि गेल छथिन से सब हिन्दीमे बजता। हँ, तऽ ई बड़ा दुःख होइए, दुःख होइए। तऽ एहिके लेल कोनो प्रयास कयल जा सकै छै जन जागृति, जे भाइ अपना भाषा पर ध्यान दियौ? प्रयास तऽ भइए रहलैए, प्रयास तऽ भइए रहलैए। तखन वएह बात छै जे जैँ कि शिक्षाके माध्यम नहि भेलैए तैँ बच्चा सबके जहाँ इसकुल इसकुल बच्चा छै तऽ ओकरा तऽ इसकुल पठाओले जेतै, आ जहाँ इसकुल पठाओल जाइ छै तऽ ओकरा जे से भाषा बदलि जाइ छै। आब आब मायो बाप जे छै से ओ ओकरा जे से वएह भाषा कहै छै, अपन भाषाके माय। जखन आब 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 आबक जे नव नव जे माय सब छथिन तऽ ओहो तऽ हिन्दिए पढ़ि कऽ जे से माय बाप ओ भेलखिन हेँ। आबक जे से आब आबक जे से जे पहिलका जे से माय रहै छलखिन हेँ तऽ अक्षरो लिखऽ नहि अबै छलनि हेँ, खाली बजै छलखिन हेँ, तऽ दोसर भाषा हुनका सुनैयोमे नहि, हिन्दी तिन्दी जे कामेमे रहि गेली से कतऽ सुनती, तऽ हुनका तऽ से छल से स्थिति छल। बाबा एतऽ प्रश्न ई छै जे बच्चा स्कूलमे कते घंटा रहै छै, कते समय? नहि तऽ ओ आ गामो पर अबै छै तऽ ओ जे से ओकरा शिक्षा जे देल जाइ छै से ओही भाषामे देतै तखने ने ओकरा पढ़तै। ई ई जे गलत धारणा छै, सबसँ पहिने गार्जियनके जे हमर भाषा बच्चा तखने जे से इसकुलमे बेसी नम्बर आनि सकैए जखन अंग्रेजीमे बाजत, अंग्रेजीमे लिखत, अंग्रेजीमे पढ़त। लेकिन हम अपने उदाहरण कहै हँ छी। हँ हमर दुनू बच्चा जे छै हँ से नीक टेक्नोक्रेट सब छै, हँ हँ बहुत प्रतिष्ठित जी जी परीक्षा सब प्रतियोगिता हँ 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 और ओ सब हम छियै घरमे तऽ हम मैथिली बजै छी और मैथिली संस्कृतिके जीबै छी, जीबै छी, ठीक बात। व्रत तिहार गीत सबटा, नाद सबटा। भानसो भात करै कालमे गबैत रहै छी। ओकरा सबके तऽ विदेशोमे रहैए बच्चा, तऽ कोनो तरहक नहि हमरा बेटाके प्रॉब्लम छै आओर नहि हमरा बेटीके प्रॉब्लम छै, चारि चारि भाषा बजै छै। तऽ ई दायित्व जे छियै माय बापके से छै। साफ कऽ कऽ माय आ बाप बापके छै। आ सासुरमे छलहुँ तऽ सुनल जाय, एकटा बच्चा बाहरसँ आयल छलै तऽ ओ सबसँ नीक मैथिली बजै छलै, हमरा देखलकै तऽ ओकरा केओ कहलकै जे ई अहाँके काकी छै। ओ जे हमरा एलै गोर लगै लए तऽ ओ सीधा हमरा संगे हिन्दीमे शुरू केलकै बात। ओकरा किया भेलै जे हम मैथिली नहि जनै छियै, तऽ हम ओकरा कहलियै जे अहाँ हिन्दी नहि बाजू, हमरा बड्ड नीक हम मैथिली बजै छी। तहन ओ हमरासँ तऽ ई जे एकटा कॉन्सेप्ट बना लेलकैए जे मैथिली बजबै तऽ हम देहातीपन, तऽ ई एके गो चीजमे नहि एलैए। ई व्रत तिहार गीतमे केओ सङ्ग नहि दै छै। गीत जे छै से सबसँ बेसी भाषाके पुष्ट करै छै, पोषण दै छै गीत, आ ओहिमे बहुत भावके जे छै से ओ उत्प्रेरक छै आ भावके ओ भिजबै छै। लेकिन गीतमे किया नहि सङ्ग दै छै तऽ कहीं हमरा देहाती तऽ नहि बुझिके टैग लगा देत। हीन भावना हीन भावना से जे ई ओही कारणे छै आ ओकरे जे से। लेकिन जहन हम हुनका कहलियै जे हम बड्ड नीक मैथिली बजै छी तऽ हुनका जरूर एहि बातके प्रेरणा हेतै जे चाची पढ़ल लिखल छथिन आ ओ एतेक सुन्दर मैथिली बजै छथिन। तऽ ई जे छै से सबहक दायित्व छै, सबहक दायित्व। जखन कि हमसब घरमे रहै छी, खाइ छी मैथिलीमे, पीबै छी मैथिलीमे, सुतै छी मैथिलीमे, बाहर जतबे काल रहै छी ओतबे काल दोसर भाषाके प्रयोग करै छी जतऽ रहै छी। तऽ ओहिके लेल विशेष हमरा सबके ध्यान देबऽ पड़तै, अपन दायित्व बुझि कऽ। ओकर दोसर कोनो विकल्प नहि छै, विकल्प नहि छै, कोनो विकल्प। ई साफ कऽ कऽ परिवारके दायित्व दायित्व छै, कोनो दिक्कत नहि छै। रिश्तेदारो से बात करै छी तऽ मैथिलीमे बात करू, देखो हिंदीमे करैया। आ सबसँ खराब स्थिति दरभंगा मधुबनीके जे खराब एकदम सही कहि रहल छियै जे सबसँ दुख भेल जे गामक हम अर्घ केने रही आ गामक बच्चा सब एकोटा बच्चा मैथिली नहि बजैया। हम मैथिली महोत्सव सरिसब पाहीमे केलहुँ, बच्चा सब आयल कॉलेजसँ आ कोनो बच्चा एकटा दूटा अपन मैथिलीमे बजैत, बच्चा सब हिन्दीके प्रयोग करैत, आ दुकानवला सबके तऽ छोड़ि दियौ बात। मुदा हमरा लोकनि एतबो गोटे एहि पर विचार केलहुँ जी, हैं, बहुत एकर प्रभाव पड़बे करतै, बहुत दूर तक पड़तै, बहुत दूर तक, और बहुत सुंदर रहलै ई परिचर्चा। और हमसब एते बेसी एहिमे डूबि गेल छी जे आब आगू लए हमरा सबके कनि बढ़ऽ पड़त। आर बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद अहाँ लोकनिके। हमरा सबसँ बेसी जैसे बुझवा के अवगत भेल, अहाँ लोकनि से सुनि कऽ बहुत ज्ञान भेल, अहाँ से हम सब सीख रहल छी। धन्यवाद। सोनी कनि मदद करबै और नीचा? नहि नहि नहि, मदद नहि करबै। अच्छा ठीक छै। या मदद तऽ जैसे अहाँके हिंदी दिस लऽ जाइए, अपना मुने चलऽ नहि दियौ। नहि नहि, ठीक छै, हिंदी ठीक नहि छै, सिखबियौ ओकरा, मैथिलीए बाजऽ दियौ। बहुत बहुत धन्यवाद।